आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। किछु दिनसँ जनकपुर धामके निजी विद्यालय सब बंद रहल छै। अगहन 3 गते निजी विद्यालय सबके संगठन सब एकटा निर्णय केलकै से अनिश्चित कालके लेल बंद कयल जाय। एकर कारण ई रहलै कि विशेष कऽ कऽ बात कयल जाय तऽ एतऽ छात्रवृत्तिके विषयके लऽ कऽ किछु दिनसँ विवाद चलि रहल छै। एहिपर विद्यार्थी संगठन सब आपत्ति जनबैत आबि रहल छै, विद्यार्थी संगठन सब आंदोलन करैत आबि रहल छलै। एहिके फलस्वरूप विद्यार्थी संगठन जोड़े जनकपुर धाम उपमहानगरपालिका एकटा सहमति केलकै जे अगर गैरकानूनी रूपसँ अधिक पैसा अगर असूल ऊपर केने छै विद्यार्थी सबसँ तऽ ओ फिर्ता कराओल जाय आ जे नियम संगत छै ओहि अनुसार छात्रवृत्ति उपलब्ध कराओल जाय। एहन किसिमके सहमति भेलाके बाद निजी विद्यालयके संगठन सब अनिश्चित कालके लेल जनकपुर धामके विद्यालय सब बन्द कऽ देने छै, जाहिके कारणसँ विद्यार्थीके भविष्य ऊपर खेलवाड़ भऽ रहल छै से कहि कऽ विद्यालय सब पर आरोप सेहो लागैत आबि रहल छै। ओना एहि बीचमे परामर्श सब भेलैए, बैठक सब भेलैए, वार्ता चललैए दुनू पक्ष बीच, लेकिन कोनो सहमति नहि भऽ सकलैए। आइ एहि सन्दर्भमे बातचीत करल जा रहल छी कि कहिया धरि विद्यालय बन्द रहतै, सहमति जुटाबैके प्रयास केना चलि रहल छै, की समस्या सब देखल जा रहल छै। अखन स्टूडियोमे छथि एन प्याप्सनके धनुषा अध्यक्ष आशीष झा, तहिना नेवी संघके विद्यार्थी नेता आशुतोष झा। सबसँ पहिले दुनू गोटेके स्वागत करै छी। अपने दुनू गोटेके स्वागत छै। जी, धन्यवाद। सबसँ पहिले आशीष जी, अपनेसँ बुझऽ चाहब, विद्यालय लगातार अहाँ सब बन्द कऽ रहल छी अगहन 3 गतेसँ, विद्यार्थी सबके भविष्य सङ्ग खेलवाड़ कऽ रहल छी। एकटा विद्यार्थीके नैसर्गिक अधिकार जे छै से शिक्षासँ वञ्चित नहि होबऽके चाही, ई संविधानमे लिपिबद्ध छै। ओकर खिलाफ अहाँ सब आगाँ जा रहल छी। बेर बेर अहाँ सबके कहल जा रहल छै, नगरपालिका सेहो कहि रहल छै, उपमहानगरपालिका कहि रहल छै। आइ तऽ अपने विज्ञप्ति सेहो निकालल गेलै उपमहानगरपालिकासँ जे अहाँ सब विद्यालय सञ्चालन नहि करबै तऽ कार्रवाई हेतै। तऽ कैला एना कऽ रहल छी अहाँ सब? धन्यवाद। ई हिसान के जे हिसान सहित पैप्सन एंड पैप्सन मधेश पैप्सन सबके जे पत्र जे एलै ओहिमे ई बात तऽ क्लियर भइए गेल छै जे कथी लए हमसब बन्द कऽ रहल छी। से बात एलै बच्चाके भविष्यके साथ खेलवाड़ करऽवला बात, कि बन्द कऽ कऽ खेलवाड़। इएह एकटा विडम्बना छै कि हमरा सबके एतऽ आपत्ति एहिठाम अइ कि हमरा सब साथ हमेशा दोहरो तरीकासँ बात होइ छै। जखन 72के आन्दोलन रहै ओहि टाइममे इसकुल बन्द भेलै, हमसब सबठाम जाकऽ गुहारियै जे नहि विद्यालय बन्द नहि करियौ, बच्चाके पढ़ऽ पड़तै, पढ़ऽ दियौ, तऽ नहि नहि अधिकारे नहि भेटतै तऽ की हेतै बच्चा सबके कहिकऽ तहिया हमरा सबके करायल गेलै। कोविडके बाद सबके सामने रहै, बाजार खुला छै, सिनेमा हॉल खुला छै, रैली जुलूस सब किछु भऽ रहल छै, सब किछु भऽ रहल छै, नाच गान भऽ रहल छै, ऑर्केस्ट्रा भऽ रहल छै, लेकिन विद्यालय बन्द छै, ऑफिस खुलल छै, बैंक खुलल छै, सब किछु खुलल छै। ओहि टाइममे हमसब कहै छियै नहि एकरा सबके अपने फीसके पड़ल छै। तऽ जखन हमसब कहैत रहै छियै जे नहि बच्चाके पढ़ऽ पड़तै, तऽ तहन तऽ कहैत रहै छै जे नहि ई सब गैर जिम्मेवार, एकर सबके अपने पैसाके लेल मतलब छै। अखन किछु कारणवश आब आगाँमे आबै, किछु कारणवश बाध्यतावश केओ नहि चाहै छै जे बन्द करी से कहिके, कियाकि ओ मार हमरे सब पर पड़ै छै। आ अखन जेहो दिन बन्द भऽ रहल छै विद्यालय, हमसब प्रत्येक दिन गनि रहल छियै, बादमे हमरा सबके शनिके खोलिके चलाबऽ पड़तै, सार्वजनिक विदामे खोलिके चलाबऽ पड़तै, ओ क्षतिपूर्ति हमसब करबै। पर डे हमर सबके टाइम बढ़ाकऽ करऽ पड़तै, फ्राइडे हाफके हमरा फुल चलाकऽ करऽ पड़तै। केना करऽ पड़तै? बच्चाके एक शैक्षिक सत्रमे 365 दिन क्लास नहि होइ छै, 220 दिन जे पहुँचाबऽके छै ओ 220 दिन हमसब ओकर सबके जे पाठ्यभार जे छै, पाठ्यक्रमके भार जे छै ओ हमसब चाहे जाहि शर्तमे होइ ओ हमसब पूरा करबै। ओ हमसब सोचने छियै, हमसब जे कऽ रहल छियै हमसब केना करबै। लेकिन अखन किछु आगू खराब चीज नहि होइ ओकर सचेतके लेल मात्र अखन विद्यालय बन्द छै। दर्शक वृन्दके एहिसँ पहिले एकटा जानकारी ई देबऽ चाहै छी कि निजी विद्यालय सब किया बन्द कराओल गेलै। अहाँ सब जे आन्दोलनके घोषणा केलियै कि अनिश्चित कालके लेल हमसब बन्द करै छी, तऽ एकर कारण ई रहलै कि एकटा सहमति भेल रहै नगरपालिका जोड़े, उपमहानगरपालिका जोड़े, विद्यार्थी सबके, नेवी संघके विद्यार्थी सब जोड़े सहमति भेल। ओ सहमति हम सबसँ पहिले सुनाबऽ चाहै छी जे राष्ट्रीय परीक्षा बोर्ड जे तोकने छै रजिस्ट्रेशन शुल्क आ परीक्षा शुल्क बाहेकके दोसर शुल्क अहाँ सब नहि लऽ सकै छी, से बात रहै। अगर लेने छी तऽ ओ फिर्ता कयल जाय, ठीक है। अगर फिर्ता नहि केला पर कानून बमोजिम कार्रवाई हेतै, ई बात सब रहल छलै। ताहिके बाद दोसर छै एक पटक मात्र भर्ना शुल्क लऽ सकै छी, से बात सहमति भेल रहै। एहिपर अहाँ सब विरोध जनबैत अखन आंदोलन पर उतरल छी, अनिश्चितकालके लेल बंद कऽ चुकल छी। आब विद्यार्थी नेता आशुतोष झा जी से पूछऽ चाहबै कि अहाँ सब जे ई सहमति के लिए जी तऽ ई सहमतिके आधार की है? अहाँ सब ओना के बात करबै तऽ जनकपुर धाममे एहिसँ पहिले की केना छलैया? जी जी पहिलहुसँ ई समस्या सब चलैत आबि रहल छलै, लेकिन आवाज नहि उठै छलै। एहिबेर अहाँ सब आवाजो उठौलियै, तऽ एकर प्रारूप केना अहाँ सब तैयार केलियै एहिबेर कैला? एहिसँ पहिले अहाँ सब किया नहि आवाज उठौलियै विषय पर? नहि, आवाज तऽ सब दिनसँ उठै छलै, लेकिन एहिबेर हमर सबके नेपाल विद्यार्थी संघके केन्द्रीय कमिटीके निर्णय अनुसारसँ ई केन्द्रीय कार्यक्रम छलै जे मेरो शिक्षा मेरो प्रश्न अभियान छलै, विद्यार्थीके शिक्षा आओर विद्यार्थीके प्रश्न। एहि अन्तर्गत जनकपुर धाम उप महानगरपालिकामे नेवी संघके केन्द्रीय कमिटी हमरा प्रतिनिधि खटा कऽ जिला कार्य समिति धनुषाके जे छै ओ नेवी संघके ओकरा हुनका सबके समन्वयमे निजी कॉलेज शैक्षिक संस्था सबमे छात्रवृत्ति प्रदान संघीय शिक्षा ऐन के 2075 के दफा 27 के 3 बमोजिम टेक कऽ नगरपालिका द्वारा छात्रवृत्ति जे विद्यार्थी सबके भेटल गेल छै उ कॉलेजमे जाकऽ उ लेटर सिफारिश लऽ कऽ जब एडमिशन कराबऽ गेलै तऽ ओतऽ छात्रवृत्ति सचमे भेटल छै कि नहि छै, कि छात्रवृत्तिके नाम छात्रवृत्ति भेटल छै विद्यार्थीके आओर फेरसँ ऊपरसँ पैसा भी उठा लेने छै कि, इहे सब चेक करऽके लेल, इहे सब अनुगमनके हिसाबसँ हमसब सबसँ शुरूमे दसैँसँ पहिने ही मेरो शिक्षा मेरो प्रश्न अभियान अन्तर्गत जनकपुर धामके रहल बीचमे रहल मीट कैंपससँ शुरुआत केलिए। एहन हरेक कैंपसमे हमसब MIT, model, Rajarshi Janak, Dhanusha science, universal, monastic सब लगायतके सब विभिन्न कॉलेज सबमे शैक्षिक संस्था सबमे हमसब अनुगमन करऽके लेल नेवी संघके विद्यार्थीके प्रतिनिधि साथी सब सहित गेलिए। लेकिन हमर सबके ओतऽ एकेटा दूटा माग रहै जे अहाँ सब छात्रवृत्ति प्रदान केने छियै तऽ जमा कतेक गो विद्यार्थीके छात्रवृत्ति अहाँ प्रदान केने छियै तेकर विवरण देल जाउ फोन नंबर सहितके, आओर एतऽके शुल्क विवरण सब की छै निजी निजी शैक्षिक संस्थामे केहन कोन शीर्षक पर कतेक रुपैआ शुल्क लऽ रहल छियै से विद्यार्थीके अभिभावक सहितके विवरण दिअ। जब ओ डेटा सिंपल डेटा हमसब मांगऽ गेलियै तऽ कोनो भी निजी शैक्षिक संस्थावला सब हमरा सबके डेटा उपलब्ध कराबऽ नहि सकलै, डेटा उपलब्ध कराबऽ से आनाकानी केलखिन, विभिन्न बहानामे हमरा सबके डेटा नहि देलखिन। तब बावजूद हमसब जनकपुर उप महानगरपालिकाके आदरणीय नगर प्रमुख ज्यू मनोज शाह ज्यू कहाँ हमसब पहुँचलियै शिक्षा समिति लग जे हमरा सबके निजी कॉलेजमे जे अनुगमन भऽ रहल छै मेरो शिक्षा मेरो प्रश्न अन्तर्गत विद्यार्थीके छात्रवृत्ति कते विद्यार्थीके अहाँ सब छात्रवृत्ति देने छियै, निजी कॉलेजवला सब कहै छै जे जनकपुर धाम उप महानगरपालिका जनतै, जनकपुर धाम उप महानगरपालिका से मांगू। तऽ की अहाँ मेयर साहब अहाँ कहने छियै निजी कॉलेजवला सबके जे डेटा मांगऽ जेतै या कोनो डेटाके बात नहि भेलै। एहि जे बात भेलै कि वास्तवमे एतऽके जे निजी विद्यालय सब छै ओ सब छात्रवृत्ति नहि दऽ रहल छै या छात्रवृत्तिके नाम पर छात्रवृत्ति कहलो पर अतिरिक्त पैसा जे मतलब मतलब गैर अतिरिक्त पैसा वसूल कऽ रहल से लगल। हाँ, निजी शैक्षिक संस्था वाला सब एक तऽ डेटा नहि देलकै, ई पूरा क्लियर भेलै। ऊपर से जब हमसब ओहि तऽ बुझऽ गेलियै तऽ विद्यार्थी सब आप रूपी निकलि कऽ एलै आओर हमरा सबके समस्या रखलखिन जे विद्यार्थीके जनकपुर धाम उप महानगरपालिका छात्रवृत्तिमे सिफारिश केलकै ओ विद्यार्थी जब निजी शैक्षिक संस्थामे गेलै पढ़ऽके लेल तऽ ओहि विद्यार्थीसँ पैसा उठा लेलकै 45,000 रुपैआ, 58,000 रुपैआ, 60,000 रुपैआ, 30,000 रुपैआ, विभिन्न कॉलेजसँ विभिन्न रुपैआ सब उठेलकै। तऽ हमसब कॉलेजवला से पुछलियै जनकपुर धाम सरकार के मापदंड अनुसार नहि चलि रहल, नहि चलि रहल छै, नियम विपरीत केने छै। आशीष जी, सरकार के मापदंड जे छै छात्रवृत्ति के संदर्भ में, एकटा तऽ छात्रवृत्ति के विषय में ई छै कि पूर्ण रूप में निःशुल्क होबक चाही, नहि एकटा राष्ट्रीय परीक्षा बोर्ड जे तोकने छै शुल्क या कहीं सरकार जे तोकि देने छै ऑलरेडी से ई पैसा लिअ पड़तै, से पैसा मात्र लऽ सकै छी, बाँकी पूरा निःशुल्क जे शैक्षिक गतिविधि जते छै पूरा सब निःशुल्क होबऽके चाही। हॉस्टल खर्च हेतै, ई खेनाइ पिनाइ रहनाइ ई सब अलग बात छै, ओ विद्यार्थी अपने बिहोरतै, लेकिन जते भी शैक्षिक गतिविधि छै ओ पूरा निःशुल्क होबऽके चाही, से बात छै। लेकिन अहाँ सब मतलब अतिरिक्त पैसा लऽ रहल छियै, गैर कानूनी रूपसँ पैसा वसूल रहल छी, से हुनकर आरोप छै विद्यार्थी नेता सबके। ठीक छै, अहाँ दुनू आदमीके बातके समेटेके हम जवाब देब। पहिने अहाँ कहलियै दूटा बुदाके लिए दू बुते सहमति, एहि दुनूमे हमरा सबके विमति अइ, निःशुल्क पढ़ाबऽके आ बेसी जे लऽ लेने छी से फिर्ता करऽके, आ दोसर कहलियै दोहरो भरना। हम रिपीट कऽ कऽ कहि रहल छी, यदि खाली हमहूँ सुनि रहल छी लेकिन हमरा भेट नहि रहल, कोनो भी विद्यार्थीके दोहरो भरना भेल यदि कतहु ककरो दोहरो भरना भेल हेतै तऽ भरना फी एडमिशन फी लिख कऽ तऽ बिल तऽ कटने हेतै ने, तऽ 2टा आनि देब, दोसर ओकर 2टा नहि, फिरता हम हेतै। 200 से बेसी विद्यार्थी के बिल हम उतारि सकै छी। सुनू ने, 2टा मात्र के की बात छै, 2टा से 2टा के बात ठीक, करू, हुनका सभी बात, विद्यार्थी हुनका के बात, बात जी, दिअ ने, जी, तऽ हुनका बात दियौ, जी। बात तऽ सुनू, हाँ, बात जी। कनिक धैर्यता राखू। हाँ, एकदम अहाँ धैर्यता बजलियै तऽ हम धैर्य से नहि, धैर्यता ठीक छै, राखू ने। हाँ। अहाँ जते से हम फेर रिपीट कऽ कहि रहल छी, भरना शुल्क यदि दोहरो कऽ कऽ लेने छै, एडमिशन फी लिख कऽ यदि लेने छै, ओ नहि मिलै छै, ओकरा अहाँ लाउ, ओ चीज फिरता हेतै, बात खतम। यदि छै तऽ अहाँ लाबि कऽ दियौ ने। एतऽ समस्या एतहिसँ शुरू भेलै कि जाहि हिसाबसँ प्रस्तुतिकरण भेलै, हरेक चीजके समस्याके समाधान प्रस्तुतिकरण छै। हम अपन विद्यार्थीके, हम जे स्कूलमे पढ़बै छी विद्यार्थीके वएह सिखबै छियै कि एकटा बहुत नीक प्रभाव छै, simplicity cost nothing but buys everything. अहाँ साधारण अहाँ एकदम सामान्य तरीकासँ भऽ कऽ अहाँ से ओहोमे किछु पैसा नहि लगै छै, लेकिन ओहिसँ बहुत बच्चाके हम एक्जाम्पल दैत रहै छियै जे तिमीलाई नै मैले बाबु तिर्खा लाग्यो गिलास पानी ल्याइदेऊ न प्लिज भन्यो भने तिमीले मजाले ल्याइदिन्छौ, ए गएर जा पानी लिएर आइज त, दुनू तऽ पानिए मङ्गलकै या, लेकिन एहि दुनूके कहावतमे बहुत फरक छै। ई कहलखिन जे साधारण एकटा डाटा हमसब जाकऽ मङ्गलियै, की मङ्गलखिन, कते विद्यार्थी पढ़ैया, ओकर छात्रवृत्ति की छै, अभिभावकके नाम की छै, ओकर फोन नंबर सहित दिअ। ठीक नवीन जी? एकदम ठीक। इएह चीज अहाँ मङ्गलियै। तथ्यांक विभाग छै, अहाँ जाकऽ पूछि लिअ, यदि ई देबऽके हमसब लायक छियै, देबऽके यदि हमसब आधिकारिक छियै, हमसब सचमे नहि देने छियै, कोनो कॉलेज नहि देने छै, हमसब यदि देबऽके आधिकारिक छियै ने, हमसब सब तऽ नेपाल सरकार कानून मानबै ने, देबऽके आधिकारिक छियै, तकर बाद यदि हमसब नहि देलियै तऽ हमसब दोषी, आ यदि ई देबऽके हमरा अधिकारे नहि छै तऽ तहन तऽ अहाँ सबके मांग ई गलत छल, अहाँ सबके नहि, हमर सबके मांग एकदम ई राइट कहऽ छै। चाहै छियै। हमर सबके ओकर मांग राइट just छै। ई कनिक जे कहै दिन के छथिन ने, बाद, डेटा के just बात ओकर सुनल कनिक जाउ। दिन के ई बाद डेटा के बात जे कहै छथिन ने, डेटा तथ्यांक नहि मांग के विभाग- अधिकार के, सुनू, तथ्यांक सार्वजनिक विभाग लग सूचना के गेल हक रहियै, अधिकार एहन प्रयोग हिनके कऽ सबके कऽ बात राखि हरेक हमसब नागरिक, कहलियै। हरेक डाटा लेनाइ हरेक एकटा डाटा सेकेंडरी लेनाइ- बात भेलै। हम एकटा अखनका जे इशू के बात भऽ रहल छै, जी। अगर विद्यालय से डाटा मांगल गेल, डाटा नहीं उपलब्ध करल सिर्फ गेल, छात्रवृत्ति में हम पढ़ल ई बुझऽ विद्यार्थी चाहै- सबके हाँ, डाटा। हम ई विद्यार्थी बुझऽ के चाहै छी डाटा विथ कि गार्जियन के विद्यालय फोन से नंबर सहित वास्तव में हम मांगने छात्रवृत्ति दऽ रहल छै या नहीं दऽ रहल छै, से क्रॉस प्रश्न चेक करऽ के लेल। छै। एकदम। हाँ। दऽ रहल छै या नहीं दऽ जी, रहल छै? जी। ठीक छै। तऽ ओहि पर ई अपने के देबऽ आरोप की के- छै? अपने की हाँ, कहै छै? हमर- नहि दऽ रहल छै, कहि रहल छी अपने? नहि दऽ रहल छथिन, नहि दऽ रहल नहि छै। देलखिन। माफ दऽ रहल छै। और छात्रवृत्ति में पढ़ल विद्यार्थी के रुपैआ मोट रकम उठेने छथिन, ओ रुपैआ फिरता करऽ के लेल हमसब निजी कॉलेज वाला सबके आग्रह कर रहल छी जे तत्काले फिरता कऽ दियौ, नहि तऽ हमर सबके तऽ आंदोलन सशक्त रूप से आगू बढ़िए रहल छै। और बढ़- मतलब गैर कानूनी रूप से पैसा उठाओल गेलै से अपने मानै छियै? नहि। आशीष जी। नहि मानै छियै। नहि मानै छियै। नहि मानै छियै। मतलब अपने ई कहऽ चाहै एहि लऽ छियै कऽ वएह जे किछु हमरा हाँ। कम्प्लीट कर दिअ ने। तऽ ई जे मंगलखिन, ई हमहूँ सब पता केलियै, हमरा सब कहलकै ओतैके जे अधिकृत छथिन कहलखिन यदि तपाईँले मेरो बच्चाको बारेमा इन्फर्मेसन कसैलाई पनि दिनुभयो भने म तपाईँमाथि मुद्दा हाल्छु। मेरो बच्चाको तपाईँले भन्न सक्नुहुन्छ मेरो स्कुलको म्याथमेटिक्स रिजल्टको कन्डिसन यो छ, साइन्स रिजल्टको कन्डिसन यो छ, तर मेरो बच्चाको रिजल्टको कन्डिसन के छ त्यो तपाईँलाई कसैले भन्न अधिकार छैन म बाहेक। त अहाँ ककरो नहि दऽ सकै छी, हमरा कहलखिन छै यदि कतौ तऽ तथ्यांक विभाग छै एतऽ जाकऽ लिखा सुनल कऽ जाउ, लाउ, काठमांडू में, पेश कऽ देथिन। सुनल जाउ, हम कहि दै छी, सुनू ने, काठमांडू हम- में इहे निजी शैक्षिक संस्था वाला सब काठमांडू में जब स्कॉलरशिप प्रदान करै छै ने तऽ बड़का बड़का बोर्ड में की कहै छै होर्डिंग बोर्ड में छापै छै जे हम अतेक विद्यार्थी के हम स्कॉलरशिप फ्रीशिप में पढ़ा रहल छियै, ऊपर से ओकरा सहयोग कर रहल तऽ छियै। सूचना दियौ लेकिन की समस्या सूचना छै? लेकिन जनकपुर धाम ओ उपमहानगरपालिका के निजी अधिकारी शैक्षिक संस्था सब दोसर बात। उ जे विद्यार्थी के छात्रवृत्ति देने छै उ लुका के रखै छै, सुनू कियाक ने। तऽ उ छात्रवृत्ति वाला विद्यार्थी से पैसा उठाबै छै और मोट रकम उठाबै छै और छात्र- उ सुनू, लुकाबऽ सुनू के ने। चलते ई अपन सूचना नहि दऽ नहि, रहल नहि, छथिन ई एक सब। एकेटा बात कहि रहल छी, छात्रवृत्ति हम दै छियै कि नगरपालिका दै छै? नगरपालिका देलकै, नगरपालिका जब लेटर छात्रवृत्ति अहाँके सुनू ने। भीतर पठा देलकै अब हम तऽ अहाँके अहाँ कोन राइट बाते नहि बनैया जे सुनै अहाँके 50,000 रुपया उठेलियै? छात्रवृत्ति नगरपालिका दै छै ने? नगरपालिका सेहो निकालि सकै छै। नगरपालिका निगरानी में नगरपालिका के कार्यविधि के अनुसार छात्रवृत्ति देबऽ के लेल कॉलेज में सिफारिश कऽ कऽ पठेलकै विद्यार्थी के। ओहि अनुसार नहि देलकै से नहि कहि रहल देलकै, छियै। ओहि अनुसार नहि देलकै, नियम विपरीत अहाँ शुल्क कैला उठेलियै? छात्रवृत्ति के अर्थ की होइ छै? पूरा निःशुल्क में पठन पाठन होबऽ पड़लै। छात्रवृत्ति में पढ़ल विद्यार्थी से हमसब, हमर सबके मांग एकेटा छै जे एन ई बी चार्ज परीक्षा रजिस्ट्रेशन शुल्क जे छै ओहि के बाहेक 1 रुपया भी अगर लेने छियै तऽ ओ रिटर्न कऽ दियौ। छात्रवृत्ति एकटा सशक्त माध्यम होइ छै जाहि माध्यम में गरीब, जेहनदार, उत्कृष्ट, शेड्यूल कास्ट के विद्यार्थी सब पढ़ऽ के लेल, अपन सपना पूरा करऽ के लेल ओ अवसर के प्रयोग करै छै और ओहिसँ ओकर उज्जवल भविष्य बनै छै। लेकिन ओहि ओकर उज्जवल भविष्य पूरा करऽ में अवरोध पहुँचबै छै निजी शैक्षिक संस्था वाला सब अपन स्वार्थ अनुरूप पैसा वसूल कऽ रहल अखन जे छै। बात भऽ रहल छै जे दूटा बुदा जे छै सहमति केने छी उपमहानगरपालिका विद्यार्थी सबके बीच, ओहि बुदामे ई डाटा मतलब कते जना छात्रवृत्ति देलियै या नहि देलियै सूचनाके हक वाला विषय सब नहि छै। हमरा कहके मतलब ई छै कि छात्रवृत्ति दिअ पड़तै जे ऐनमे लिखल छै। छात्रवृत्ति तथा निःशुल्क शिक्षा सम्बन्धी ऐन जे छै 2075 के, ओहिमे स्पष्ट रूपमे लिखल छै कि 500 धरिके विद्यार्थी छै तऽ 10% छात्रवृत्ति देबऽ पड़तै। सही बात। ठीक छै। ओहिमे अहाँ की लऽ सकै छियै, एकटा राष्ट्रीय परीक्षा बोर्ड जे तोकने छै परीक्षा जे वार्षिक रूपमे लै छै ओहि परीक्षा बारेमे शुल्क, मालूम है, ओ हम लऽ ओहि सकै पर छियै। अबै छी, ठीक छै, हम बात ठीक छै। अपनेके बुझि गेलहुँ, तऽ हम ओहि हमरा पर कहब अबै छी। मतलब अखन हम ई नहि एहिपर डिस्कस नहि करी कि हुनका सबके डाटा देलियै अहाँ सब या नहि देलियै, ओ सेकेंडरी पार्ट भेलै। मुख्य ओकर जे अहाँके जड़ि जे छै कि अहाँ सब छात्रवृत्ति दऽ रहल छी या नहि दऽ रहल छी। जी ठीक छै, कियाकि सहमति उएह केने छै कि अगर नहि दऽ रहल छै तऽ दिअ पड़तै, अगर लऽ लेने छै अधिक तऽ फिर्ता करऽ पड़तै। तऽ एहिमे अहाँ सबके विमति कथी है से कहल जाय। हम वएह बात कहि दै छी, एकटा चीज तऽ क्लियर भऽ कऽ निजी विद्यालय के डाटा नुकाबऽ नहि, डाटा पर चर्चा नहि सुन, कयल नहि, जाय। नहि, एक जी, मिनट हाँ। हम एकरा कंप्लीट कऽ देब जी। एहि लऽ कऽ, कियाकि एकटा चीज के बिना कंप्लीट केना आगू बढ़नाइ नहि, बात डाटा नहि के तऽ छै। आओर माध्यम छै, सुनू, ओ सुनू, पान पर हम लऽ वएह सकै वएह छी। बात हम जी, कऽ हाँ। सकलियै जे छात्रवृत्ति नगरपालिका सब होइ छै तऽ नगरपालिका के तऽ बुझल हेतै ने जे हमरा एते विद्यार्थी एग्जाम देलक है आ एहिमे से एते एते के हम एहि एहिठाम सिफारिश केलियै, ओतऽ से चलानी नंबर बनैत हेतै, दर्ता नंबर चल सब होइत हेतै, दर्ता चलानी सब होइत हेतै, तऽ ताहि लऽ कऽ ओ नुकाबऽ वला बात नहि छै। तकर बाद जे विद्यालय लग जते विद्यार्थी पढ़ै छै ओ सबके रजिस्ट्रेशन फॉर्म भरऽ पड़ै छै, सबके सब किछु साथे ओ पूरा फॉर्मे परीक्षा बोर्डमे जमा करऽ पड़ै छै। यदि एकोटा विद्यार्थीके हम यदि छोड़ि देबै ओहिमे तऽ बादमे विद्यार्थीके भविष्य साथ खेलबाड़ हेतै, विद्यार्थी आबिकऽ बड़ अतऽ बवाल करतै आ ओ हम मिलाइयो नहि सकै छी। तऽ हमरा हरेकके, हमरा लग जते विद्यार्थी पढ़ै छै तऽ जतऽ देबऽके डाटा छै ओतऽ हमसब डाटा दै छियै, ओतऽ डाटा जाइ छै। हमसब हिनको सबके वएह कहने रहियै, सम्बन्धित जगहसँ अहाँ माँगि लिअ, ओतहिसँ आयल छै आ ओतऽ डाटा हरेक ठीक छै, साल एहि जाइ छै, विषयमे बात देबी कयल जाय। पड़ै जे छै। सहमति छै ओहिपर बात आब कयल एलै जाय। छात्रवृत्ति वला बात, एहिमे दूटा छै। नगरपालिका जखन चिट्ठी पठेलकै, अहाँ देख लियौ एहिसँ पहिलको साल आ अहू साल, तऽ ई चिट्ठी की कहिके पठेलकै जे 2074 बमोजिम चाहिँ छात्रवृत्ति दिनू से ई कहियाके चिट्ठी छै? ई चिट्ठी छै 81/5/14, एहि पाँच साल। चौदह, हाँ। 2081 साल भादो पाँच महीना 14 14 गते। भादो एहि साल, 14 गते, जी। हाँ, एहि साल पठेलकै। एहि साल जब पठेलकै तऽ ओहि कार्यविधिमे की छै, ओहि कार्यविधिमे की छै, भर्ना शुल्क, मासिक शिक्षण शुल्क र परीक्षा शुल्क लिन पाइने छैन। एकर मतलब छै जे अहाँ लैब फी लऽ सकै छी, एकर मतलब छै जे अहाँ की कहै छै से, विद्यार्थीके लेल आर जते चीज सब करै छियै ओ चीज सबमे ओहि सब शीर्षकमे अहाँ शुल्क लऽ सकै छी। अहूँके बच्चा पढ़ैत हैत, शीर्षक सबमे देखैत हेबै। एहिके अलावो कंप्यूटर लैब भऽ गेलै, ट्रांसपोर्टेशन भऽ गेलै, हॉस्टल भऽ गेलै, यूनिफॉर्म भऽ गेलै, आरो चार्ज सब छै। एकर मतलब भेलै जे ओ चार्ज सब लऽ सकै छै। अतौके कॉलेज सब की केलकै जे हुनकर जे अथीमे छलै, अपन जे फी स्ट्रक्चरमे जे छलै, भर्ना शुल्को माफ कऽ देलखिन, मासिक शुल्को माफ कऽ देलखिन, परीक्षा शुल्क माफ कऽ देलखिन। ई कऽ कऽ दोसर विद्यार्थीके 70,000 पड़ै छलै, विद्यार्थीके 45,000 पड़लै। ओहि हिसाबसँ ओसब पैसा लेलखिन आ ओहि हिसाबसँ ओसब आगू बढ़लखिन। तकर बाद नगरपालिका जे चिट्ठी जे सहमति दोसरका चिट्ठी। हिनका सब साथ जे कऽ कऽ जे हाँ, पठा देलकै, ताहिके बाद के चिट्ठी आयल। पठा जे देलकै, तऽ ओतऽ समस्या कतऽ आबि गेलै अहाँके, जे पछिलका विद्यार्थीके सेहो देबऽला कहलखिन। जते भी अब तक के निजी तऽ संविधानमे नहि छै, हमर अहाँके बाजऽमे मात्रे निजी छै, नहि तऽ संविधानमे अहाँके व्यवस्था छै सामुदायिक विद्यालय, संस्थागत विद्यालय। हमसब संस्थागत विद्यालय अन्तर्गत पड़ै छै। तऽ संस्थागत विद्यालय की छै, कम्पनी ऐन अन्तर्गत चलै छै। तऽ कम्पनी ऐन अन्तर्गत चलऽवलाके ऑडिट करऽ पड़ै छै। हरेक महीना टीचर्सके सैलरी जते पठेलियै या घर भाड़ा पठेलियै ओकर टैक्स काटि कऽ पठाबऽ पड़ै छै। सालके अन्तमे ओकर ऑडिट कराबऽ पड़ै छै। अहाँके प्रॉफिट भेल तऽ प्रॉफिटके जे टैक्स छै से तीरऽ पड़ै छै, विभिन्न सेक्टरके टैक्स सब तीरऽ पड़ै छै, ओ सबके टैक्स तीर कऽ करऽ पड़ै छै। ओ सब चीज कऽ लेल चीजके आब तऽ पाछूमे जाकऽ तऽ केनाइ तऽ ओ चीज सम्भव नहि छै। एकर करू जवाब वला अपने तऽ दऽ दै छी, एकर जवाब अपने दऽ दै छी। एहिमे जे छात्रवृत्ति तथा निःशुल्क शिक्षा ऐन जे छै तेकर कसूर तथा जरिमाना के खंड में दफा 4 में लिखल छै कि दफा 27 बमोजिम, मतलब 27 के जे छै, जाहिमे छात्रवृत्ति के बात सब लिखल छै जे 500 जते विद्यार्थी होइ छै तऽ 10% छात्रवृत्ति हुअ के छै, नहि? पहिले ई हम सुना दै छी अपने की सब छै ओहि विषयमे छै। जेनाकि 500 जते विद्यार्थी छै तऽ 10% छात्र छात्राके निःशुल्क होबऽके चाही, ठीक छै। आ 500 से ऊपर 800 गोटे तक छै तऽ ओतऽ 12% निःशुल्क होबऽके चाही ओते विद्यार्थीके। ताहिके बाद 800 भन्दा बढ़ी सङ्ख्यामे छै तऽ ओहि अवस्थामे 15% धरि छात्रवृत्ति देबऽ पड़तै, ई छै प्रावधान। ठीक छै, ठीक छै। ताहिके बाद लिखल छै अगर ई व्यवस्था अनुसार नहि देला पर की होइ छै, तऽ से बात लिखल छै। कसूर तथा जरिमानाके खण्डमे की लिखल छै दफा 4 में कि दफा 27 को प्रतिकूल हुने गरी असूल गरेको भए फिर्ता गराउने, ठीक छै। मतलब ई दफाके प्रतिकूल अगर केने छियै तऽ फिर्ता करेबै, से बात बकायदा ऐनमे लिखल छै। तऽ एकरा अहाँ अपने केना स्पष्ट करबै? एहिमे वएह छै, ओहीके जे पढ़बै अहाँ ऊपरके पॉइंट तऽ पढ़ि लेलियै, नीचा जे जेबै तऽ ओहिमे एकटा इहो लिखने छै जे यसको सम्पूर्ण स्थानीय तहले तोके बमोजिम हुनेछ। मतलब स्थानीय तहके की कहने छै जे अहाँ अपन कार्यविधि बनाउ, अहाँ कार्यविधि बना कऽ अपना हिसाबसँ अहाँ चलि सकै छी। ठीक छै, अहाँ अपना हिसाबसँ अहाँ चलि सबके सकै छी। मांगो एकटा उहे है, हँ, कार्यविधि आप बनाउ। कार्यविधि बना कऽ अहाँ अपन कऽ सकै छी। तऽ एतऽ के नगरपालिका कार्यविधि नहि बनेलकै, हमर सबके दोष तऽ नहि छै। हमरा सबके की कहि देलकै, पत्र पठा देलकै सेशनमे जे अहाँ 74 के हिसाबसँ लिअ, तऽ हमसब 74 के हिसाबसँ बनेलियै। ई बड़ नीक बात उठलखिन हेँ जे छात्रवृत्ति कथी लए चाही। एके मिनट, जे गरीब जेहनदार एकरा सबके पढ़ऽके अथीके लेल हेतै। हम अखनो अहाँके कहि रहल छी, यदि कोनो गरीब विद्यार्थी छै आ जेहनदार छै ओ, तऽ ओ वडासँ कोनो भारी नहि जाय पड़तै, नगरपालिका से अहाँ केला संगे देबै? कतहु सुनू, जायके सुनू, छै। ओहि पर नहि, नहि, अहाँ केला नवीन जी, देबै? एक जे मिनट, जे अहाँ जखन नहि, बजै छी तऽ हम सुनू, नहि क्रॉस सुनू, करै छी, तखन हम से जखन अहाँके बजै सुनि छी रहल छी, नहि, नहि, तखन से अहाँ हम सुनि डिसाइड रहल करै छी। छी, तखन से अहाँ हम जखन डिसाइड बजै छी, करै हम छी। सुनै छी। संघीय हम शिक्षा जाबे ऐन के कंप्लीट अन्तर्गत करब, अहाँके संघीय नहि शिक्षा ऐन बाजब। के हमरा अन्तर्गत कंप्लीट कर दिअ, ई बात नहि। 2075 के हम एना करै हुनका छी। बदलि दिअ। हमरा पहिने कंप्लीट देखल कर दिअ, जाउ, हुनका हुनका बाजब। हुनका नहि, बदलि नहि, हम तखन कंप्लीट से कऽ लेब, डिसाइड तकर बाद करै छी, अहाँ बात नहि छै। अहाँ बाजब, हम नहि क्रॉस करै छी, तऽ हम बजै छी, 2074 तकर नहि के करू। शिक्षा ऐन एहि टाइपसँ हम अहाँके बाते नहि सुनब। हुनका एहि बाद टाइपसँ हम अहाँके हुनका बाते नहि हुनका सुनब। बाद ठीक छै, हुनका अहाँ बाद कहियौ ने। हुनका हम अपन बाद बात कंप्लीट करै छी। हुनका बाद अहाँके बारेमे हम एक मिनट जी, क्रॉस ठीक छै। करब। हुनका अहाँ बाद कंप्लीट हँ तकर बाद एकदम हम ठीक छै। हम अखनो कहि रहल छी, एहि समाजके कोनो भी बच्चा गरीब छै, जेहनदार छै, आ ओकर यदि पढ़ाइ नहि भऽ रहल छै तऽ ओकरा निःशुल्क हमसब पढ़ेबै, ओकर जिम्मेवारी हम लै छी। कतहु बेसी हम नहि कहै छी प्रधानमंत्री कार्य से लाया पड़े, अपने वार्ड के वडा कार्यालय से अखन सिफारिश के करा के चर्चा लाओ, के विषय- चलि एतै, ओकरा भेट आशीष जी, जेतै। अतः अखन के समस्या ई चर्चा नहि के छै, विषय अतः ई नहि छै। समस्या की भेल छै, अखन के किछु चर्चा के विषय विद्यार्थी इएह सब छै सुनू कि ने, 10% जे निःशुल्क केने छै, सही, हम ओ ओ चीज पर आबि रहल छी। उपलब्ध भऽ रहल छै एकर नहि भऽ रहल एकदम छै? सिंपल जी। उपाय छलै। एकर सिंपल ई सब कहै छै ने, हमसब केंद्र स्तर से आबि के करल छी, एतऽ के आदमियो नहि छथिन, ई बाहर से आयल छथिन, आ ई गेमो ओतऽ के सब हमर इएह सबके छै। जिला कार्य समिति छै ने नहि, ओतऽ नहि, समन्वय के लेल? सुनू ने, हम नेवी अहाँके संघ कहि जिला रहल कार्य छी, समिति छै कि नहि एकदम छै? छै, वएह तऽ हम फेर ओहि पर हम अहाँके आबि रहल छी, आबि रहल छी हम ओहि पर। ई सब ओतऽ से आयल छथिन भऽ कऽ एतऽ जे विद्यार्थी, एतऽ के विद्यार्थी एतऽ जे पढ़ि रहल छै ने, एतऽ के विद्यार्थी केना एतऽ से भगायब, एतऽ नहि पढ़तै, ई तकर सब बात गलत छै, आरोप बुझलियै छै। कि नहि? हम सब एकदम सही, हम अरे साबित कऽ देब। बहुत गलत। ई एकर सब सिंपल अगलो उपाय बेर छै। पत्रकार ई सब सम्मेलन तऽ में ये केंद्र बजै में छथिन, छथिन। ई सब सुनू अपन ने। अपन पैसा फिरता करऽ से अलझाबऽ एक- चाहै एक छै जे मिनट पैसा सुनिए ने। फिरता करऽ एक करऽ मिनट, पड़े, एक मिनट से हम डर बता छै हिनका देब। सबके हम- पास। हम की एक-एक कहै छी? पॉइंट पैसा पर- फिरता हम की करऽ कहै छी? पड़तै हुनका तेकर बाद डर के पहिले। चलते हमर जे बात बात बाजि कंप्लीट रहल करऽ छै। चाहब हमर हमर सबके कोनो सीधा बात नहि छै, सर। हमर सबके सीधा और सर, प्रश्न डर मार्ग के छै। कोनो बात नहि छै। हमर एहि सबके सीधा समाज और के प्रश्न बच्चा मार्ग पढ़ै छै। छै, हमसब आबै छी। छात्रवृत्ति के मतलब होइ छै निःशुल्क। 2074 ओहि पर के अबै के छी। ई बात केलखिन हँ, ओहू में ठीक छै। छात्रवृत्ति के 74 के परिभाषा की छै से इनका सर, इनका दोसर- पूछल हम जाउ। हुनका बात कहै छी। हाँ, ठीक छै। निःशुल्क के परिभाषा की होइ छै? ठीक छै, ठीक छै। एते बड़का नहि, विद्वान वहाँ ई सब वहाँ तो कॉलेज चलबै छथिन, हम शैक्षिक संस्था चलबै परिभाषा छथिन, ई सब कहि रहल विद्वान छी, परिभाषा छथिन, कहि फिर भी रहल छी। इनका सबके निःशुल्क छात्रवृत्ति के परिभाषा नहि पता चलि रहल छै जे की छै कहि कऽ। नहि, नहि, निःशुल्क के नहि, मतलब की अहाँ होइ सब छै से एते कहू ना। विद्वान हम सब नहि छियै, अहाँ तऽ सब हमरो विद्वान सबके छी, फिर भी देखा देबै। विद्यार्थी के आशीष जी, दुखिया के पैसा उठाबै छी अहाँ एहि सब, देशमे विद्यार्थी से पैसा लूटि रहल छी अहाँ सब। 753 स्थानीय तह छै, जनकपुर धाम उपमहानगरपालिका एकटा नहि छै, 753 स्थानीय तह छै। बहुत नीक छै, बहुत एहन परिपत्र रहै छै जे सबके करऽ के काजे नहि छै। संघीय से ओतै से हिनके सबके सरकार में अखन हिनके गवर्नमेंट में तऽ इएह सब छथिन, ओतै से शिक्षा मंत्रालय से कहथिन 753, 7 जे एतऽ भेलैया वएह 753 की कहने छै स्थानीय तह शिक्षा सबके मंत्रालय? लागि ई कहने निर्णय छै कऽ कऽ पठा शिक्षा दू। मंत्रालय ई बात कहने खतम छै भऽ जे गेल। छात्रवृत्ति में पढ़ल एहि विद्यार्थी से लऽ कऽ 45 ई हजार सब रुपया जे उठाबऽ बात कऽ रहल के छथिन ने, छात्रवृत्ति में इनका सबके कहने छै जे छात्रवृत्ति में पढ़ि गेल विद्यार्थी से 45,000, 50,000, 58,000 रुपया उठाबऽ के लेल शिक्षा मंत्रालय आ नगरपालिका कहने छै, इनका सबके कहने छै? नहि नहीं उठाबऽ कहने लए छै। नगरपालिका फिर भी यहाँ से कहने छै। पैसा केला उठेलिए? नहीं नहीं, हम पैसा वएह केला बात उठेलिए? कहलियै, ओ पैसा के कियाकि रिटर्न ओ करी बात वहाँ से। भेलै। केना वएह बात कहै छै ने, अहाँ छात्रवृत्ति में पढ़ऽ वाला 58,000 विद्यार्थी कतऽ सबके अवसर के वंचित करा रहल छी अहाँ निजी हुनका ई शिक्षा नहीं, कथन नहीं, रहै, अब हम- कार्यविधि बनतै तऽ कार्य ओहि अनुसार सुनू चलबै ने, से हम कहि अहाँ रहल छी। कानूनी जी। राज्य में रहै छी कि बिना कानूनी राज्य में रहै छी? कानूनी में राज्य में रहऽ वाला एकटा नागरिक के या एकटा व्यक्ति के, समूह के, संस्था के कानून के पालना करऽ के लेल दायित्व बोध कराबऽ पड़तै कि खुद से दायित्व बोध होबऽ पड़लै? एकदम सीधा बात छै दायित्व ने। बोध छै। अगर अहाँके निःशुल्क छात्रवृत्ति अहाँके प्रदान करऽ के छै तऽ निःशुल्क हम ई छात्रवृत्ति में निःशुल्क नगरपालिका के करियौ चिट्ठी ना। मानबै कि नहि मानबै? अहाँके अहाँके नगरपालिका 2074 कहै छी, 2075 के एहन चलि एलै, अहाँ 2075 के अभी कहि रहल ठीक छी। छै। तू एहि पिछला वर्ष अहाँ सब लूटि रहल छी पैसा। आशुतोष जी, 2075 के कनि एहन चुप कहिया भऽ एलै? आशीष जी, अपने जे एहि पर आयल जाय, एक एक गोटे बाजू, एहि पर आयल जाय। एहि पर 74 के जे जे उपमहानगरपालिका अपने चिट्ठी भेजने छै भादो के कते गते, 13 गते, 14 गते, भादो के 14 गते एकटा चिट्ठी भेजने छै जाहिमे एहि अनुसार लऽ सकै छी से कहने छै। हाँ, नहि, मतलब ई कहल जाय कि 10% पूर्ण रूपे छात्रवृत्ति वाला बात नहि छै। वएह बात छै। आब तऽ वएह पूर्णे छात्रवृत्ति जे लागू करऽ के छै ने, कोनो चीज के एकटा समय होइ छै। समय। ई शैक्षिक सत्र शुरू होबऽ से पहिले ओहि अनुसार अब तऽ नगरपालिका के कर्मचारी से चूक भेल छै, भेल छै। कोनो भारी बात अच्छा नहि छै। दोसर पत्र की छै? दोसर पत्र जे अहाँ सब ले आयल छी से से सुना सुना कथी की छै? दोसर पत्र में आयल छै जे 2075 बमोजिम कार्यान्वयन करना। 2074 एकटा आयल जे 2074 बमोजिम करना आ तकर बाद ई कनिक दिन जबकि पहिले 75 लागू भऽ चुकल छै, ताहिके बाद 74 के अनुसार अहाँ सब कहलक। नहि नहि की छै 75 77 सब किछु वएह कहलियै ने एन हमर अहाँके कतौ ने कतौ एन अलझा कऽ दऽ दै छै। किछु परिपत्र सब अबै छै से हमरा सबके नहि एन अबै नहि छै। अलझेने ओ छै। की करै छै, ओ स्थानीय तहमे पठबै छै, ओ अहाँके स्थानीय तहमे पठबै छै, हमरा सब लग नहि पठबै छै। तऽ स्थानीय तहके ओ चीज कार्यान्वयन कराबऽके छै। तऽ एतऽ की भऽ गेल छै, ई सब कहै छथिन ने जे 10% कोनो भारी बात नहि छै। हम एकटा सिम्पल मैथमेटिक्स कहै छथिन जे लूटै छी, करै छै, ओ करै छै। स्कूल तऽ 10% छात्रवृत्ति दऽ कऽ जैतै ने तऽ आर बेसी फायदा भऽ जेतै। केना सेहो हम अहाँके समझा दै छी। मानि लिअ 1 लाख रुपैआ फी छै, ई 50,000 58,000 कहै छै, हम कहै छी 1 लाख रुपैआ फी छै। 60टा विद्यार्थी कोनो कॉलेजमे छै, 10% छूट देबऽके छै, 10टा विद्यार्थीके छूट देबऽ पड़लै, 10टा विद्यार्थीके मतलब कॉलेजके 10 लाख रुपैआ फी नहि एलै। यदि बाँकी 90टा सब फी फेर कते लेबै से कोनो किछु नहि रोकने छै। अहाँ 90टा विद्यार्थी से जेना काठमाण्डूमे 2.25 लाख 2.5 लाख रुपैआ लऽ रहल छै, कॉमर्सो पढ़ाबऽके लऽ रहल छै, केओ कतहु कोनो रोक टोक नहि छै। अहाँ जे शुल्क लै छियै ओहि शुल्क 90टा मौजूद सुविधा विद्यार्थीमे प्रदान हम कर सकै छियै? 1 लाख अहाँ जे शुल्क लै छियै ओहि एक शुल्क बेर मौजूद सुविधा compare प्रदान कऽ कर लिअ सकै ने छियै? तऽ। वएह हम कहै छी, सुनल एक बेर सर, हम कहि compare दै छी। कऽ लिअ ने तऽ। सुनल काठमाण्डूके लाइब्रेरी कॉलेज फी के अपनो नाम जगह पर छै। वएह, सुनल हिनकर नाम कहि बात दै सँ छी। प्रश्न भऽ रहल छै, लाइब्रेरी सुनल जाउ, काठमाण्डू नीक हम छै हम आ जनकपुर खराब छै। सुनल जाउ, हिनके नहि बात सँ नहि, ई सब प्रश्न ई सब भऽ रहल बरगला छै जे रहल छथिन, काठमाण्डू नीक ई सब छै अलझा आ रहल जनकपुर छथिन, खराब छै। छात्रवृत्ति के मुद्दा के डाइवर्ट कर रहल छथिन ई सब। हमसब हिनकर कतौ मुद्दा सबके के हम डाइवर्ट, सब हमर हम सबके सब कहियो एकेटा नहि कहलियै, कहब सुनल जाउ, हम वएह हम सब कहियो नहि कहलियै जे अहाँ शुल्क नहि लिअ, हम सब कहै छी शुल्क अहाँ लिअ, लेकिन शुल्क नियम नियम विपरीत अच्छा, नहि लियौ, अखन- अखन शुल्क बात करू, कानूनी अखन ढंग से लियौ अनिश्चितकाल बंद और केने शुल्क छै। मुआजिम सेवा सुविधा प्रदान ठीक छै, करियौ। ठीक छै। अहाँ आशुतोष अहाँ जी। की कहै छै, लाइब्रेरी चार्ज लै छै 3000 रुपया, एकटा एकटा कॉलेज में छै की कहै छै 600 विद्यार्थी, लाइब्रेरी चार्ज 3000, ओकरा मल्टीप्लाई करियौ कते लाख रुपया भेलै। और लाइब्रेरी के जे रूम जे खसेबै ने तऽ 18 बाय 18 फीट के रूमो नहि छै, बस उहे छै लाइब्रेरी के सुविधा। मिसलेनियस जे खर्च होइए annual charge, annual development charge ETC कहि कऽ जे चार्ज उठबै छै, ओ चार्ज उठाबऽ के सिस्टम छै जे 2 महीना के ट्यूशन फी बराबर के ही एनुअल चार्ज आ डेवलपमेंट के नाम पर मिसलेनियस खर्च सब जे ओहिके नाम पर लऽ सकै छी। लेकिन ई सब एनुअल चार्ज ओ 2 महीना की 2 महीना के ट्यूशन फी मानल जाओ, एकटा कॉलेज के दू दू दूना 4000 रुपया हेतै तऽ 4000 नहि 12000 रुपया किया उठेलखिन ई सब? एकटा सर्टिफिकेट कक्षा 11 और 12 में पास कऽ लेलखिन विद्यार्थी, ठीक छै, पूरा पैसा पे कऽ देने छै विद्यार्थी कॉलेज वाला के, लेकिन जब ओ लास्ट में स्कूल के जे सर्टिफिकेट लाबऽ जाइ छै तऽ ओ सर्टिफिकेट जे प्रिंट होइ छै ओ प्रिंट के बहुत बढ़िया से बनेतै तैयो 100 रुपया से बेसी महग नहि हेतै, आशीष लेकिन जी। ओहि पर 2500 रुपया ई सब उठबै छथिन। एहन एहन बहुते एहन शीर्षक छै जतऽ ई सब विद्यार्थी से झुकिया कऽ पैसा उठबै छथिन। हमसब पैसा उठाबऽ लेल कभी नहि रोकलियै, निजी शैक्षिक संस्था छै, सरकार के लगानी नहि छै, ओतऽ हिनका सबके लगानी पैसा सब जभिये उठेथिन तखने ई सब सेवा बढ़िया से प्रवाह कऽ सकै छथिन। लेकिन अहाँ नियम विपरीत गैर कानूनी ढंग से पैसा उठबै छी केला? पैसा अहाँ उठाउ ने, पैसा उठाओ बमोजिम अहाँ सेवा सुविधा दियौ ने। अहाँके अहाँके इहे बने 18 बाय 18 के लैब लैबोरेटरी की कहै छै लैब लाइब्रेरी, ओतबे बस भऽ गेलै। अहाँ कहै छियै हमसब एगो मिड कॉलेज में पुछलियै, दोसरो कॉलेज हम पुछलियै जे खैर, बहुत ही ई जे समस्या एनुअल विषय एनुअल अखन के चर्चा नहि छै, एनुअल अखन जे- डेवलपमेंट में की करै छी अहाँ? तऽ कथी कहलखिन, अभिभावक सब जे अबै छथिन ने तऽ चाय पानी सत्कार के लेल। हम कहै छी कोन अभिभावक कॉलेज में जाइ छै तऽ हुनका अहाँ चायो पिया देने छियै? आइ तक तऽ अखन जे अभियान संचालन भेलै तब विद्यार्थी के साथ दुर्व्यवहार कम ठीक छै, भेलै, नहि तऽ आशुतोष- एहि आशुतोष जी। जनकपुर जनकपुर धाम उपनगरपालिका में विद्यार्थी के साथ पैसा नहि तिरै छलै तऽ बीच क्लास में या बाहर जाकऽ कहै छलै तोरा काल्हि से कॉलेज नहि आबऽ देबौ। जी धमकी- आशुतोष जी, धमकीपूर्ण भाषा अखन छलै। अखन जे अहाँ सब जोड़े सहमति भेलै एकटा जी। उपमहानगरपालिका जोड़े, ओहि पर आपत्ति जनबैत जी विमति जनबैत हुनका सबसँ विरोध स्वरूप अखन अनिश्चितकाल के लेल बंद कयल गेल छै, ठीक छै। जी। अहाँ सबके मांग की है से कहल जाय, मतलब की की भऽ जेतै तऽ अहाँ सब स्कूल खोलि देबै? नहि, कैला कि स्कूल नगरपालिका सेहो कहि देलक हाँ से कार्रवाई करबै, अगर अहाँ सब स्कूल नहि खोललियै तऽ कार्रवाई करबै से कहि देने छै नगरपालिका विज्ञप्ति नहि निकालि। नहि सुनू नहि, हमसब बंद केनही छियै, हुनका मोन हेतै बंदे कऽ देथिन। एहि समाजके यदि एतऽ शिक्षा नहि चाही या हमसब खराब कऽ रहल छी, हमसब तऽ बार बार कहने छी यदि निजी विद्यालय से तऽ खराब कऽ रहल छी तऽ ओकरा बंद करू। हमरो सबके तकलीफ लगैया, एना फील होइया जे विद्यालय चलबै छी हमसब कोनो देशद्रोह करै छी। अतः आ डिस्टिलरी दारूके दोकान खोलि कऽ काज करू, कमाउ, बड़ नीक बात छै। दोसर खराब काज कऽ कऽ पैसा कमाउ, बड़ नीक बात छै। लेकिन शिक्षा यदि देबऽके काज कऽ रहल छी तऽ शिक्षा के खराब बात तुलना छै। ओहि से शिक्षा हेतै से देबै। कहियौ। ठीक छै, हुनका बाद दियौ, नदीम कनि जी, बाद दियौ, ताहिके बाद हम फेर पहिने अपने ही बात। अपने जी। के रिक्वेस्ट कऽ लेलहुँ हँ जे अहाँ बजै छी तऽ हम ठीक छै, रिक्वेस्ट अहाँ करै छी कहियौ। तऽ हम बजै छी तहन अहाँ लेकिन अहाँ जतऽ सुनू, ठीक छै, नहि, जतऽ अहाँ- हम कंप्लीट कऽ लेब। जतऽ अहाँ- हुनका नहि बाद सुनू दियौ, ने, हुनका बाद अहाँके दियौ। चाही तऽ पेपर पेन हम दै नहि छी। ठीक छै, अहाँ लिख अहाँ लेब, अहाँ अहाँ स्वयं लिख लेब, अहाँ आ लिख पेपर कऽ पेन अहाँ सब देब। अहाँ रखने छी, हम हमरा एकदम सबके हमरा पेपर पेन नहि राखऽ ठीक पड़तै। छै, ठीक छै, हमरा आशीष सबके जी। विद्यार्थी के हमर मांग एकदम आदमी तऽ सीधा शिक्षक आदमी छै, हमरा लेल आशीष पेन हमर सबके मांग संबोधन होइत बस हमर सबके पेपर पेन नहि राखऽ पड़तै। समस्या के समाधान में जायल जाय, समस्या के समाधान की छै? समस्या की के की समाधान मांग के लेल संबोधन हेतै तऽ अहाँ सब स्कूल खोलि देबै? हमर सबके एकटा बात की कहबै जे पाछू के हमहूँ सब किछु नहि कऽ सकै छी। बीतल काल्हि के कहै छै even God can't change the past, काल्हि के केओ नहि बदलि सकैए, काल्हि के बदलैके हमरा सबके सामर्थ्य नहि छै। आगू में आबि कऽ नीक की बाद करब के ओहि चिट्ठी पर जे आयल बात छै, करू। आब जे वाला छै, कार्तिक महीना में चिट्ठी हाँ, आयल छै। हाँ, आब आबऽ वाला में नीक हेतै से की करब ताहि बात पर आउ। की छै जे शुरू में जे नहि एलै तऽ ताहि हिसाबसँ हमसब की केलियै, आब अखन बीच में हम वएह तऽ कहलियै बहुत नीकसँ स्कूल यदि हमरा फी हम घटा सकै छी, ककरो जीरो कऽ सकै छी, तहन तऽ बीचमे हम बढ़ाइयो सकै छी। जकरासँ हमरा लेबऽ के छै 90% से तऽ हमरा लेबऽ के छै ने नवीन जी। सुनू ना, सुनू शुल्क ना। शुल्क पर बाते नहि छै छात्रवृत्ति के शुल्के लेल, पर- छात्रवृत्ति हम सुनू, वएह शुल्क छात्रवृत्ति सुधार के लेल के हमरा बात बात नहि छै। ठीक छै। अहाँके पूछैए अहाँ जे जेना- ठीक छै। छात्रवृत्ति अहाँके की मांगे से प्रश्न करियौ ना। हम अपन मांगे तो बात कहि रहल प्रश्न छी। करियौ ना। हम अपन मांगे हाँ, कहि रहल छी। मांग जी, हमर जी। सबके मांग की छै जे हम सब शुल्क बढ़ेबै नहि। ओ जे 10% जे छात्रवृत्ति वाला जे बात आयल छै, हम ओहिके लेल बाकी 90% 10% देबऽ तैयार छी। सुनू ने, एहिमे एकटा बात कहै छी, किछु जे जेन्यून खर्च सब जे छै ओकरा अहाँ लागू करा दियौ, जेन्यून एकटा तोकि दियौ, कियाकि 753 स्थानीय तहमे अब ई सब डाटा डाटा बात करै छथिन ने, तऽ वएह कहलियै ओहो एकटा चीज हमसब शुरुएसँ कहि रहल छी। इएह चीज एकटा दोसरो जानि 753 मे जनकपुर धाम उपमहानगरपालिका बाहेक कतऽ कतऽ निःशुल्क लागू भऽ गेल छै। 753 मे 700 में भऽ गेल छै, चलू अहाँ 752 में भऽ काठमांडू गेल में छै। देख लियौ जे हम चलू सब कथी लए, फेसबुक पर व्हाट्सएप सारा पर साझा सुनू केने ने, छियै। अहाँ काठमांडू में भी व्हाट्सएप पर आबि अहिना सकै छी, अहिना अहूँ सब कॉलेज प्रेस वाला कॉन्फ्रेंस विद्यार्थी के कऽ साथ कऽ, पैसा जे लेने छै प्रेस फिरता केने छै कॉन्फ्रेंस काठमांडू में। कऽ कऽ, पूरा हमर सबके छै वएह बात डॉक्यूमेंट। कहै छी तऽ अहाँ देखू हमर ना सब- काठमांडू के वएह वीडियो कहलियै, देखब, अभी हम हमर- फेसबुक में देखा सकै हमरे छी, स्कूल से अभी पास अभी कयल देखा सकै छी विद्यार्थी फेसबुक में। सब- हमरा हमर सबके काठमांडू में पास नेवी कयल संगे प्रतिनिधि विद्यार्थी सब, अहिना पीड़ित सब विद्यार्थी आदमी सबके जाकऽ कॉलेज सबसे वएह तऽ पैसा 15,000 फिरता करबेने छै। अहाँ 15,000 देखबै फेसबुक लेबऽ के, में। 20,000 लेबऽ के निर्णय भेल छै कि नहि भेल छै? नहि, तऽ हमरो पूरा सबके पैसा बुझल फिरता अछि। करेने छै। तऽ हमहूँ अहाँके बिल दऽ दै छी ने, जे छात्रवृत्ति में नाम निकलल छै आ ओकर बिल छै, दुनू हमहूँ अहाँके दऽ दै छी। अहाँ दियौ ना, अहाँ सब हमहूँ तऽ अहाँके देब ने। पैसा तऽ लेने छियै तऽ पैसा बात- फिरता कऽ बात दियौ छै ना। ने। सीधा अहाँ सिंपल प्रेस बात कऽ छै ने। दियौ ने बात। अहाँ पैसा व्हाट्सएप पर फिरता डाटा करियौ ना। मंगा लेब, दऽ देब, बाते खतम भेल। हमर सबके की कहबै एहिके लेल एकटा मतलब 10% अहाँके बात हम कहि रहल छी कनि शॉर्ट में, 10% देबऽ तैयार छियै। हाँ। नहि, लेकिन ओहिमे किछु शर्त दस सब छै। प्रतिशत देबऽ तैयार छियै, 10% लेकिन के किछु लेल- पैसा चाही आओर से कहि हाँ, रहल छी। किछु, कियाकि की- की हम सब कैला की चाही, केने कथी छियै? में चाही हम कहल सब की केने छियै? हम सब काठमांडू जकाँ 2 लाख 2.5 लाख ठीक छै, नहि छै, अतक बाकी बात कयल, विद्यार्थी अतक के बात केने। कयल, की कैला बाकियो चाही? विद्यार्थी से हम कमे कऽ कऽ फी लेने छी। तऽ एकटा तऽ आ ओहो फेर हम ई नहि कहि रहल छी जे हम सबसँ लेबै, हम पहिने ही रिपीट कऽ देलहुँ जे यदि कोनो एहन विद्यार्थी छै जकरा ओहो पैसा तीरऽके कंडीशन नहि छै तऽ हम ओकरा तीरबै। तऽ दुःख कतऽ लगै छै जे एतऽ कहै छथिन ने जे एतऽके इंफ्रास्ट्रक्चर है, you के बात हरेक चीज तऽ बनै छै अथिएसँ। मीडिया हाउस काठमाण्डूके मीडिया हाउस केहन छै आ जनकपुरके मीडिया हाउस केहन छै, कारण की छै? अतोके मीडिया हाउसके तऽ मोन लगै छै ने कि ओही लेवलके रहितै, ओही लेवलके सबके लेल कार जैतै, लाबऽ जैतै, नहि होबऽके तऽ किछु कारण तऽ हेतै ने। तऽ इंफ्रास्ट्रक्चर बढ़ाबऽके लेल तऽ अतौ किछु होबऽ पड़लै। तऽ हमर सबके की कहबै जे ओहिके लेल किछु एकटा न्यूनतम कऽ देल जाय। ओहूमे जे विद्यार्थी, फेर हम रिपीट करै छी, जकरा तिरहीके कंडीशन नहि छै, सिंपल एकटा वार्डसँ सिफारिश लऽ आबो, वार्डसँ अच्छा, ई first विद्यार्थी अपनेके के बात भेलै। नहि छै ओकरा हम हमसब राखऽ पूर्ण चाहै छी निःशुल्क बात। कऽ देबै। हम राखऽ चाहै छी बात बात। खतम भऽ गेलै। तकर बाद ओ विद्यार्थी के किछु आचार संहिता पास करऽ पड़तै, जे कि अथीमे छै, कार्यविधिमे जे कि छै, कथी छै ओहिमे जे ओ विद्यार्थीके 80% अटेंडेंस होबऽ पड़लै। हम कथी लए विद्यार्थीके छात्रवृत्ति दऽ रहल छी? पढ़ऽ लेल, बिना पढ़ऽ लेल तऽ नहि दऽ रहल छी। ओ पढ़े ओकर भविष्य नीक ओहि लेल दऽ रहल छी ने। तऽ हम तऽ हमर सबके मांग तऽ दैए कोनो नहि रहल ना तऽ जे कि बनल छै कार्यविधिमे, ओ विद्यार्थीके कॉलेजमे 80% अटेंडेंस होबऽ पड़लै, ओ विद्यार्थी टर्मिनल एग्जाम सब पास करऽ पड़लै, ओ विद्यार्थी अहाँके नेपाल सरकार जे वैवाहिक उमेर तोकने छै ओहि उमेरसँ पहिने ओकर विवाह नहि होबऽ पड़लै। एहि लागत 4-5 टा सरकारे तोकने छियै, हमसब नहि तोकने छियै। ई 80% सरकारेके तोकल छै, ई विवाहवला बात सरकारेके तोकल छै, पास गरेको इहो सरकारेके तोकल छै। आ ओ जे एडमिशन करैमे अपन डॉक्यूमेंट सब जे पेश केने खैर, तऽ ई तऽ ओ कार्यविधि सब, में तऽ हाँ, बाद बस, के बात छै। एते कऽ कऽ यदि अखन- करो अखन जे तऽ मुख्य हमरा बात छै, सबके दिक्कत नहि जे छै। मुख्य बात छै हुनकर जे प्रश्न छलैया जे पहिले अगर पैसा लऽ लेने छै जे कार्तिक कार्तिक नहि, भादो के 14 गते के परीक्षा, पैसा जे चिट्ठी आयल रहै तऽ ओहि अनुसार अहाँ सब तऽ अपन पैसा लेलियै, लेकिन अगर ओ पैसा लेने छियै तऽ हुनकर सबके मांग छै विद्यार्थी सबके ई फिरता हुअके छै, नहि फिरता हुअके छै से मांग छै। एहिपर अहाँ ई कहली कि पहिलका पैसा हमसब फिरता नहि कऽ सकै छियै। आब जे दोसरका चिट्ठी जे एलैया, एहि जाहिमे- सेशन के छै ने, एहि दोसरका सेशन के चिट्ठी लेल- जे एलैया, जे 2075 अनुसार के जे कहल गेलैया छात्रवृत्ति तथा निःशुल्क अहूमे शिक्षा ऐन फिरतो अनुसार, के बात छै, एहिमे ओहि फिरतो के अनुसार बात करऽ छै। तैयार छियै, हाँ, ओहिमे लेकिन फिरतो के बात तैयार छै। लेकिन लेकिन ओहिमे किछु प्लस करबै हमसब पूरा छात्रवृत्ति 10% देबै, लेकिन की है किछु किछु शुल्क लेबै से अपने कहि रहल छी ने? नहि, एहिमे कथी कथी शुल्क लेबऽ चाहै छी अहाँ सब? नहि, एहिमे किछु कथी शुल्क से वाला बात नहि, एकदम मिनिमम। कोन शीर्षक पर शुल्क लेतै? शीर्षक नहि, शीर्षक कहि देबै प्रश्न कि ई चीज लेबै जे की छै, बाकी ओतै छै अलझा देने के हमर अहाँके नियम कानून या कार्यविधि बना के एकटा जे कऽ देने रहतै ने जे बाकी विद्यार्थी के निःशुल्क, जेना हमसब जे फी जे तोकै छियै अपन विद्यार्थी के फी जे बनबै छियै तऽ ई सोचि के बनबै छी जे गार्जियन एफोर्डो कऽ सकै जे हमरा लग पड़तै। हम जे एके बेर अपन स्कूलके फीस यदि कऽ देबै जे महीनाके 5 लाख तीरऽ पड़तै, हमरा लग कएटा बच्चा रहि जेतै? एकोटा बच्चा नहि रहि जेतै। तऽ हम तऽ इहो सोचै छी जे अभिभावक तीर केना सकतै। आ दोसर इहो देखै छी जे एतबो कम नहि भऽ जाय जे हम काल्हिखन शिक्षकेके तलब नहि दऽ सकी, हम काल्हिखन स्कूले नहि चल संस्थे नहि चला सकी। मतलब एकरा एना बुझल जाय कि एकटा एक्स्ट्रा फी लेबऽ चाहै छै अहाँ सब। एक्स्ट्रा फी नहि, एक्स्ट्रा फी नहि, जेना लैब सबके खर्च छै आर अन्य खर्च सब छै ने, ओ सबके समेट कऽ आशीष जी, आब एकटा बात हम 1500 महीना के हिसाब से एकटा बात हम कहि दै छी जी। आब निःशुल्क शिक्षा जे छात्रवृत्ति तथा निःशुल्क शिक्षा ऐन 2075 में निःशुल्क शिक्षा के परिभाषा अपने कहल जाइ छै। आशुतोष जी अपनो सुनबै, एहिमे की लिखल छै निःशुल्क शिक्षा के परिभाषा? विद्यालय वा शैक्षिक संस्थाले विद्यार्थी वा अभिभावकबाट कुनै पनि शीर्षकमा कुनै पनि शुल्क असुल नगरी दिने शिक्षाके निःशुल्क शिक्षा कहल जाइ छै। तऽ आब रहलै छात्रवृत्तिके मतलब ई भेलै कि निःशुल्क शिक्षा ओकरा अहाँ दऽ रहल छी। 10% विद्यार्थी जे टोटल जे अहाँके स्कूलमे जतेक विद्यार्थी है तकर 10% विद्यार्थीसँ 10% विद्यार्थीके अहाँ निःशुल्क शिक्षा दऽ रहल छी। मतलब जे अखन हम कहलियै ओकर परिभाषा, ओ परिभाषामे पड़ऽके चाही, मतलब अतिरिक्त कोनो भी पैसा ओकरासँ नहि लऽ सकै छै। ई अहाँके ऐन व्यवस्था कऽ देने छै, ओहिमे संघीय सरकारके ऐन छै। आ एकटा बात आओर अपनेके जोड़ऽ चाहै छी कि संघ सरकारके ऐनके बाधा पुगने गरी कोनो भी नया चीज अहाँ नहि बना सकै छी या ओकरा तोड़ि नहि सकै छी। अहाँ अगर चाहबै 15% देबै, 20% विद्यार्थीके निःशुल्क करबऽ चाहबै तऽ ओ करऽ लए छूटे अहाँके, लेकिन 10 अहाँ घटा नहि सकै छी। इहो प्रावधान तऽ अपनेके मालूम होतै, तऽ ओहिपर अपने जवाब देबै। एकटा तऽ हम कहि देलहुँ अथीवला बात छै, तऽ ओहि कंडीशनमे मानि लिअ हम न्यूनतम तो कहलियै, फेर ऐन नहि कहि रहल तो कला ऐन तऽ कहि रहल है हम ओहू पर अबै छी, कुनै पनि शुल्क लिन पाइने छैन कहि रहल। तऽ हम ओहू पर आबि रहल छी। मानि लिअ हम 1200-1300 किछु तो कहलियै, ओहिके हिसाबसँ 12 महीनाके कते बनलै, 15,000 17,000 जे बनलै ओते फीस भेलै। यदि कोनो विद्यार्थी 20,000 तीर देने छै तऽ मानि लिअ ई 15,000 बनलै, आ कोनो विद्यार्थी 20,000 तीर देने छै तऽ ओकर 5,000 फिर्ता कऽ देबै। ओहिसँ फाजिल ककरोसँ कोनो कॉलेजमे नहि लेबै, ठीक छै। आब एलै निःशुल्क वाला बात, सबके निःशुल्क करऽ, तऽ हमसब अहू पर रेडी छियै। लेकिन हमर सबके की मांग है, ई तऽ सरकारी विद्यालयमे सेहो होबाक चाही ने, कि निजीमे मात्र? सत्तर होबाक चाही, तऽ सरकारमे तऽ आओर होइके चाही। एतऽ के नगरपालिका लिख कऽ दौ कि एतऽ के सरकारियो विद्यालयके ई चीज निःशुल्क हेतै, ओतौ कोनो विद्यार्थीके एको रुपैआ नहि लागतै, हम ई हमसब ई छोड़ि देबै। हिनका आशुतोष अहाँ सब जवाब लै छी, सरकारी विद्यालय के विषय में अहाँ सब आवाज केना उठा रहल छी? हमसब सरकारी अखन हमर सबके केंद्र कमिटी के निजी शैक्षिक संस्था सब पर ई कार्यक्रम चलि रहल, आवाज उठा सरकारी पर। एकर बाद हमर सबके सामुदायिक संस्था सब से जे सरकारी स्कूल कहै छियै ओ कहै छथिन, उनको लेकिन हुनकर सबके मांग ई रहलै कि सरकारी जो जुड़ल मांग रहल छै, ई भेलै अपन कमजोरी लुकाबऽ के दोसर पर कमजोरी थोपऽ वाला बात। ई बार बार कथी कहै छलखिन हँ जे वाडा से सिफारिश लऽ के एतै कोनो विद्यार्थी तऽ ओकरा देबे के। ई छात्रवृत्ति वाला जे निःशुल्क तथा अनिवार्य शिक्षा ऐन संबंधी 2075 के जे व्यवस्था छै ने, ई कोनो अनुकंपा से विद्यार्थी के अधिकार भेटऽ वाला नहि छै। ई कोनो दया माया से कोनो निजी शैक्षिक संस्था वाला जे हम तोरा दऽ दै छियौ वार्ड के सिफारिश लगा, से नहि। विद्यार्थी एग्जाम देतै, विद्यार्थी क्राइटेरिया मीट करतै और छात्रवृत्ति में नाम निकलै छै तऽ अपने जे निःशुल्क छात्रवृत्ति के जखन परिभाषा विद्वान के निजी शैक्षिक संस्था वाला के जे कहलियै अहाँ, हमरो कहलियै, ओहि अंतर्गत ऐन के नहि विपरीत जाकऽ इनका सबके निःशुल्क करऽ के चाही। हमर सबके का नाम की छै, ई कहलखिन जे भगवान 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 भगवानो नहि चेंज कऽ सके। अरे एतऽ आदमी लूटने छै पैसा, तऽ सत्य है ने, आदमी लूटने छै पैसा। सरकारी स्कूल सब, सामुदायिक विद्यालय सब कोनो ने कोनो शीर्षक पैसा लैत रहै छै। सामुदायिक विद्यालय सब कोनो ने कोनो शीर्षक पर पैसा नहि लै छै, अतिरिक्त पैसा नहि लै छै। सामुदायिक विद्यालय सब एगो विद्यालय के आर्थिक सहयोग के रूप में पैसा उठबै छै, से हमर सबके सब से सब सुनऽ में अबै छै। लेकिन हमर सबके ई नहि कहना अतिरिक्त मतलब जे भी भऽ सकै छै, सुनू जे भी भऽ सकै छै। जे भी भऽ सकै छै मान्य छै, लेकिन अखन निःशुल्क से निःशुल्क शिक्षाके परिभाषा जे अहाँ कहलियै ने, ओ परिभाषाके तऽ बुझऽ पड़लै ने। कम से कम ई कहै छथिन जे हम की कहै छै जे कोनो अनुकंपा अनुकंपा हुनकर ई कथन रहलै कि सरकारी अगर नहि लेतै तऽ हमसभ नहि लेबै। अरे अहाँ पहिने ठीक रहू ने, दोसर केओ की करै छै से छोड़ू ने। अहाँ पैसा लेने छी तऽ अहाँ पहिने अपन शैक्षिक संस्थामे अहाँ सुधार करू ने, आओर देखबियौ ने बड़का बड़का होर्डिंग बोर्डमे जे एते विद्यार्थीके निःशुल्क पढ़ा रहल छियै, 10% की 15% विद्यार्थीके निःशुल्क पढ़ा रहल छियै, आओर एहि कॉलेजमे एहि निजी शैक्षिक संस्थामे बहुत नीक पढ़ाइ होइ छै, से अहाँ कहि सकै छियै? पिक्चरमे फोटो छपा कऽ विद्यार्थीके फोटो टाँगि सकै छियै? नहि टाँगि सकै छियै, किएक तऽ अहाँ विद्यार्थी सङ्गे एग्रीमेंट करा लेने छियै आओर पैसा उठेने छियै। पढ़ऽवला डोनेशनमे पढ़ऽवला विद्यार्थीके 50,000 रुपैआ आओर मने छात्रवृत्तिमे पढ़ल विद्यार्थीके 45,000 रुपैआ उठबै छियै, 5,000के डिफरेंस एलै तऽ निःशुल्क छात्रवृत्ति केना मानल जाय ओतऽ? सीधा बात छै, हमर सबके एकेटा दूटा तर्क छै, हमर सबके सीधा आओर प्रश्न माग छै। छात्रवृत्ति एगो सशक्त माध्यम छै, ओहि छात्रवृत्तिमे पढ़ल जे भी विद्यार्थी सब छै ओकरा से विद्यार्थी से जे भी रकम सब उठेने छै ओ रकम तत्काले फिर्ता होबऽ पड़लै। आओर संघीय शिक्षा ऐन के 2075 के दफा 27 के 3 बोजिम जे अपने अखन कहल गेलै 10%, 12% आओर 15% संख्याके ओ ऐन के टेक कऽ नगरपालिका कार्यविधि जे निर्माण करऽ जा रहल छै या निर्माण करतै उहे ऐन के टेक कऽ चलऽ पड़लै निजियो शैक्षिक संस्था वाला के। और दोहरो कक्षा भरना जे लेने छै, चाहे ओ एक क्लास में, हमर सबके कहै छै ई कानून के जे बात करै छथिन, हुनकर ई सुनू कथन ने, हम रहलै हम हँ। एकटा बात जी, कहै छियै, जे आदमी कानून के बात तखन से कानून के बात रटि रहल छथिन तऽ हुनका कानून कतऽ बिसरा जाइ छै जे कक्षा 11 में भरना शुल्क लऽ लेने छै, फेर कक्षा 12 में नहि लेबऽ पड़लै, एक क्लास में भरना शुल्क लऽ लेलियै, फेर 2 में लेलियै, 3 में लेलियै, 4 में, 10 तक भरना शुल्क लैते रहि गेलियै। मिसलेनियस खर्च सब एनुअल चार्ज डेवलपमेंट ETC के नाम पर 2 महीना के ट्यूशन फी बराबर मात्र पैसा लेबऽ के छै, अहाँ लै छी पूरा की कहै छै 12 महीना 15 महीना के ट्यूशन फी बराबर थप कऽ के पैसा लै छियै। अहाँके कतऽ कानून कहने छै ई चीज लेबऽ लेल? संविधान एन के टेकने छी अहाँ सब, कानून के पालना कऽ रहल छी अहाँ सब? नहि, अहाँ सबके शुल्क लेबऽ लेल कहियो कोई नहि रोकने। अच्छा, शुल्क हुनकर लिअ सब लेकिन नियम आब सुनल विपरीत जाय। नहि लियौ। हुनकर सबके कथन की रहलै कि हम हिनका भादो में कहि एकटा चिट्ठी देलियनि जे यदि कोनो बिल हेतै जी, दोहरो भादो भरना नहि, बला, सुनू, हुनकर सुनू ने, हमर सबके फेर भादो के बात एक नहि, में, दू में, तीन में, भादो के चारि बात में। नहि। ई आनि देथिन एक, दू, आ, तीन, सुनू, चारि। हँ, आनि देबै, आनि देबै, आनि अकेला देबै। टेंशन आ यदि ओ बिल अहाँके हम सुन कते काल में आनि देबै? बिल कते काल में अखन मंगा सकै छी, तऽ अहाँ अखन अखन मंगा दिअ, लाइव मंगा एक में, सकै छी, दू में। लाइव, तऽ लाइव लाइव मंगा सकै छी। अहाँ मंगा दिअ। हँ, आ यदि लाइव नहि मंगा मंगा सकै छी। सकलियै तऽ अहाँ तऽ नहि। कहियौ, हँ, रिकॉर्ड एकदम भऽ रहल लाइव छै। मंगा सकै छी। जे रिकॉर्ड, अहाँ मंगा ऑन दिअ, रिकॉर्ड यदि बाजि नहि भऽ रहल सकलै तऽ छी। काल्हि ऑन से रिकॉर्ड बाजि तऽ रहल अहाँ छी। मंगा दिअ, हमहूँ कहै मंगेबै, छी। यदि मंगेबै, हेतै तऽ हम मंगा अहाँके सब सकै बात छी। पूरा भऽ जायत। हम मंगा सकै यदि छी। मंगा आ सकै कते छी, एगो सुनल कहै छी, हम सहियो के आ आनि सुनल देबै। छी, जे सुनल मंगा जाय। आयो देबै के तकर सहियो के तुरंत आनि दै छी। फिर्ता अहाँ भऽ छोड़ू जायत। ने। बिल के कते विद्यार्थी, जी, सुनल जाउ, तकर हम तुरंत वीडियो फिर्ता देखा दै भऽ छी, जायत। सुनल जाउ। बिल के ओहे चर्चा बात कहै छी, नहि। व्हाट्सएप में वीडियो छै, विद्यार्थी जे ओ- बजै ओ छै, बात छै। विद्यार्थी अपने से बाजि कऽ लाइव में अपन फेसबुक नहीं, पर नहीं, जड़ि में शेयर जड़ि केने बिल छै। के चर्चा नहीं करू, जी। डाटा के अहूँ सुनल चर्चा ने, करे बात बिल नहीं के छै, जड़ि कहै के ने, बात। बिल देबै हम जड़ि के बात हमर करऽ सबके बात जी। ओतबे नहि छै। करेंटली 12 कक्षा में जे पढ़ि रहल छै से अखन प्रेजेंट में, और 11 कक्षा में जे विद्यार्थी बैच चलि रहल छै से ओहि दुनू बैच के विद्यार्थी संगे जे भी विद्यार्थी सब छात्रवृत्ति में पढ़ल छै 10% के हिसाब से जनकपुर उप महानगरपालिका द्वारा जे छात्रवृत्ति जे व्यवस्था कऽ कऽ जे निजी कॉलेज सब के जे सिफारिश गेलै ओहि विद्यार्थी सबसे एन ई बी रजिस्ट्रेशन शुल्क परीक्षा शुल्क बाहेक जे भी रुपया लेने छियै 12 और 11 दुनू ठीक कक्षा छै, के विद्यार्थी ठीक से छै। फिर्ता करऽ सुनल पड़लै, जाय, तत्काले सुनल फिर्ता जाय। करऽ पड़लै। सुनल जाय, निजी विद्यालय सबके हुनका सबके सबके मांग ई रहलै जे मानि लू उप महानगरपालिका की केलकै, भादो में एकटा चिट्ठी देलकै, ओ चिट्ठी पहिलका ऐन अनुसार रहे, जाहि अनुसार किस विषय शीर्षक रहे ताहिमे पैसा लऽ सकै छै से कहल गेल छै, ठीक छै। आ ताहिके 2 महीना बाद फेर दोसर एकटा चिट्ठी भेजै छै जाहिमे आब नहि लऽ सकै छी से कहल गेल छै। तऽ हुनकर सबके ई कथन रहलै कि हमसब तऽ पहिले लऽ चुकल छियै ओहि ऐन अनुसार, ओहि चिट्ठी अनुसार, लेकिन आब अहाँ 2 महीना फेर अहाँ चेंज कऽ कऽ ओ अहाँ सब कहै जे छी- लेने छथिन, जी। ओ सब जे लेने छथिन तऽ तहू टाइम में निःशुल्क के परिभाषा छै क्लियर भेल कि नहि एन में? नहीं, नहीं, निःशुल्क के स्थानीय परिभाषा तह एन छै, में क्लियर भेल स्थानीय छै ने? तह छै, तऽ सुनू ने, नगरपालिका के- नहीं। निःशुल्क के परिभाषा एन में क्लियर, ई जे पत्र नगरपालिका के पत्र माथत, ओहिमे सुनल जाय। लिखल छै जे कोनो नगरपालिका के शुल्क नहि लेबऽ के, माथत, नहि जी। लिखल छै ने कोनो शुल्क नहि लेबऽ के, तऽ हम कहै छी एक्स्ट्रा चार्ज के बात ई सब करै छथिन तऽ 45,000 रुपया 58,000 रुपया केना कहाँ उठा लेलियै? दोसर बात हम नहि कहल छी, हम एहि पर एहि जा पर रहल अबै छी। छी। ई हिनके बात से हम से बात नहि हिनकर कहै सबके छी। की कहब सुनल जाउ, छै? हमर सबके- हिनकर सबके हमर सबके- विनती कथी हमर- छै? हमर सबके बुझि गेलियै। विनती के बात नहि। जे बाकी सुनऽ। विद्यार्थी से 50 एकरा से 45 में किया से लै नहि, छै? से बात नहि। अच्छा, छात्रवृत्ति में पहुँचो पढ़ल के आधार विद्यार्थी पर के भऽ छै। हम भाइ, फल्लाँ सुनू, संघ के छात्र- विद्यार्थी आ फेरो छी, आइ- तऽ हमर सुनू, विद्यार्थी हम तऽ के कथी कहै छी? से सुनू, ओहिना स्कॉलरशिप छात्रवृत्ति भऽ में जाइ छै, पढ़ल एग्जामो विद्यार्थी से नहि 1 देने रुपया भी अहाँ होइ। नहि लऽ सब सकै छी। बाकी हमर सब सबके ततबो जोर लिअ, ओहि पर लेकिन छै। हमरा अच्छा, छोड़ि दिअ। समाधान आ हो जाए। मुद्दा कतऽ छात्रवृत्ति में छै? पढ़ल जे विद्यार्थी बाकी से सब 1 ततबो रुपया लऽ भी अहाँ नहि लिअ, लऽ लेकिन सकै हमरा छी। से पैसा अगर नहि। लेने छी तऽ अहाँ हम सब लूटने की छी और कहै छियै लूटल पैसा जे हमर फिर्ता करऽ समाज पड़त के अहाँके। हरेक अभिभावक समस्या में अतः के अवस्था खराब छै। अहाँ सब हम तऽ सबके आइ 5 देबै दिन से छी। पाँच हिनकर दिन से मेन नियमित समस्या रूप की से छै? पढ़ाई ओकरा बंद कऽ कऽ 85,000 विद्यार्थी के में कऽ दै भविष्य छियै, के एकरा साथ 45,000 निजी दै छियै। शैक्षिक संस्था हम तऽ वाला सब बहुत खेलवाड़ कऽ रहल छै। एको रुपया नहि लऽ कऽ सेहो पढ़ा दऽ रहल छी, ओहनो विद्यार्थी के मानक ठाढ़ कऽ देबै। छोड़ू ने, एकरा सब अनुकंपा एक रुपया से नहि लऽ कऽ अनुकंपा ठाढ़ नहि कऽ कऽ रहल देने छी ओहिमे। आ दया माया से अधिकार विद्यार्थी के खोज कर लेते। आब किछु सीधा समय बात हम गेलै। कहलियै। जी, कोनो कहबै। चीज लागू हेतै नगरपालिका के वएह चीज लागू करम की छै? इहो लागू चीज कर छै, सबै विद्यालय के लागि लागू होलै। नगरपालिका कहब समाधान तऽ हम समाधान कखनो समाधान कखनो समाधान से लागू। निःशुल्क जी, छात्रवृत्ति के आशुतोष व्यवस्था, जी, छात्रवृत्ति आशुतोष जी, परिभाषा ई सब सबै किया नहि विद्यालय बुझि के रहल लागि छै? लागू निःशुल्क करू। फ्री। वएह तऽ सब विद्यालय के लेल कराउ ने फ्री तऽ। के मतलब अहाँ ओहिमे एकटा पर 45 किया टारगेट 50 करै केला छी? लेली अहाँ सब? अहाँ व्यक्तिगत फ्री के किया मतलब जाइ छी? फ्री होबऽ एहन पड़लै ने। कानून सबके लेल छै कि फ्री के नहि मतलब छै? फ्री होबऽ पड़लै ने। एकदम होबऽ पड़लै तऽ तऽ कैला सबके लेल पैसा होबऽ उठेलियै से पड़लै। कहू ने। आ पैसा सबके उठेलियै लेल तऽ होबऽ रिटर्न पड़लै करियौ कि अहाँ। खाली अहीं के लेल होबऽ पैसा पड़लै? उठेली तऽ रिटर्न करियौ नहि अहाँ। नहि, सबके लेल होबऽ पड़लै कि अहीं के लेल होबऽ नहीं, पड़लै? छात्रवृत्ति में पढ़ल सब अहाँ विद्यार्थी लेलियै के। पैसा तऽ अहाँ रिटर्न नहि करबै, छात्रवृत्ति में हम पढ़ल रिटर्न सब करू। विद्यार्थी के, छात्रवृत्ति में पढ़ल सब विद्यार्थी के अहाँ रिटर्न करियौ वएह तऽ पैसा। अहाँ करू ने तऽ सबके लेल, वएह तऽ कहै हाँ, छी, तऽ सबके लिखल लेल हम कहि रहल छी सबै ने। विद्यालय 80 और लेल। की कहै छै जनकपुर जे धाम उपमहानगरपालिका 11 और 12 भीतर या दुनू ब्याज देशे के पैसा भीतर फिर्ता करियौ। की तऽ जनकपुर 11 और 12 के दुनू ब्याज के पैसा फिर्ता या करियौ। देशे भीतर का सबै अहाँ अपन विद्यालय जिम्मेवारी कुनै लियौ। पनि अभावमा अहाँ शुल्क जनकपुर लिन धाम नपाउने। उपमहानगरपालिकामे अपन शुल्क जिम्मेवारी लिन लियौ। नपाउने। अखने की अहाँके कहलखिन शुल्क हँ? सुनू। ओ जे लेलकै सरकारी स्कूल तऽ ओकरा सुनू। आर्थिक सहयोग नहीं, भऽ नहीं, गेलै। नहीं, आर्थिक हम सब सहयोग लेलियै हम तऽ कथी उ भऽ जे गेलै? लेलके सरकारी स्कूल वएह में चीज जे अहाँ देने दुनू छै के लेल लागू सुनू ने, करब हम ने कहै तऽ, कतऽ छी दिक्कत है? अहाँ हमरा संगे चलबै सरकारी स्कूल में अनुगमन कर लेल, चलै लेल तैयार छियै? चलै लेल तैयार छियै? हमर अधिकार छै कैला जाके। अहाँ नहि छियै एतऽ के हमसब नागरिक? अहाँ जकाँ आ, एक नागरिक जाके अहाँ नहि छियै? हो हल्ला नहि कानून करबै। अहाँके हाँ, हम अहाँ एतऽ नहि के छियै नागरिक तऽ छी, चलू ने तऽ। तऽ हम एतऽ के नागरिक चलबै छी, अहाँ? तऽ हम अदालत में चलै लेल जेबै, तैयार छी। हम जाके सीडीओ जे ऑफिस में अहाँ जेबै। देखो, सुनू हमर ने, यदि पड़ोसी से अदालत विवाद से भऽ ई सब की तऽ चाहै छलखिन कानून सुनू की ने, कहै छै? हम अदालत पड़ोसी से भी ई जाके सब लड़ऽ झगड़ा चाहै, करी कि संबंधित अदालत में निकाय में मुद्दा जाके करऽ वाला उजुरी छलखिन करी। ई सब की करी हम? जे ई मुद्दा में पैसा हम नहि ओकरा फिर्ता जाके करबै। अपने अगर फटका अदालत से जीतऽ आब वाला सुनू रहितन ने तऽ ई सब जीत कऽ चलि आयल नगरपालिका रहथिन। उपमहानगरपालिका एकटा विज्ञप्ति आइ जारी केलकैया जे अहाँ सबके स्कूल खोलऽ पड़तै, नहि खोलबै तऽ कार्रवाइ करबै। ताहिके लगले अहाँ सब फेर पत्रकार सम्मेलन केलियै, एक किसिमसँ अहाँ सब अपन धारणा रखलियै या एकरा एना बुझल छै अहाँ सबके खोलऽके कोनो मनसाय अखन नहि देखल जा रहल छै स्कूल नहि। तऽ दोसर दिस विद्यार्थी सब अपने अड़ानमे छै, ओहो सब अपन प्रदर्शन करैत आबि रहल छै। नगरपालिका तऽ स्पष्ट रूपमे लिख देने छै कि ओहि ऐन अनुसार 10% छात्रवृत्ति देबऽ पड़तै, नहि देबऽवलाके कार्रवाइ हेतै, से प्रश्न रूपमे कहि देने छै। तऽ आब अहाँ सबके की छै रणनीति, मतलब आब बन्दे रखबै अखन? नहि, हमरा सबके अहाँ बंद सबके ओहि लऽ कऽ आंदोलन करऽ जारी पड़लै। रहतै? नहि नहि, हमरा की सबके की रहतै? की कहब छै? अन्तमे छी हमसब। नहि, हम वएह बात कहलियै। हमरा हम मांगि देब कि सर हमरा एकटा पजेरो गाड़ी पठा दिअ हमरा काठमांडू जाके, हमरा लग पजेरो गाड़ी रहू पड़लै ने, हमरा जे लेल चीज पैसा हम फिर्ता नहि करऽ के जे सकबै, पजेरो तै- गाड़ी के बात नहि छै। नवीन नियम जी, विपरीत अच्छा, लेल फेर पैसा हम फिर्ता रिपीट करऽ कऽ रहल के। छी, वहाँ हमरो बटबै। हाँ, तऽ ओहिमे ठीक छै, ओहिमे कहि देलहुँ कि ओहिमे अहाँ हम बजै छी, हम चुप ठीक छै, रहै छी। आशुतोष जी, हम ई क्लियर करै छी। हुनकर अहाँ कथन की रहलै? नहि करै छी, एहिमे तऽ अहाँ हुनकर हमर बात कथन पूरा की सुनू। रहलै हम कहि दै छी। हुनकर कथन की एना रहलै नहि बाजू। कि नगरपालिका भादोमे एकटा चिट्ठी निकालै छै तऽ ताहिमे कहै छै पैसा लू, आ फेर कार्तिकमे एकटा चिट्ठी भेजै छै ताहिमे कहै छै पैसा पर नहि ई लू। सब किया नहि किया बिसरि जाइ छथिन जे निःशुल्क निःशुल्क छात्रवृत्ति के व्यवस्था में की कहि रहल छै फ्री? एकटा तऽ इहो किया ई सब व्यवस्था पैसा छै उठबै छथिन? कि स्थानीय तह अन्तर्गत विद्यालय रहै कार्य छै। नगरपालिका कहतै से कि गार्जियन अपने भेलै से बुझऽ स्थानीय तह। पड़लै। स्थानीय केना तह बुझऽ गार्जियन पड़लै? भेलै। केना तऽ बुझऽ हुनकर पड़लै? ई अहाँ सब नहि कथन बुझऽ रहलै? चाहै छियै। नहि। आ बुझि कऽ बुझि बाकी बजबै नगरपालिका छियै। तोकने छै से कि बात नहि? छै, अहाँ सबके बाकी पैसा नगरपालिकामे अपना पैसा स्वार्थ लऽ रहल छै मौजी कि नहि? अपना बाकी स्वार्थ बात मौजी छै, में पैसा उठा रहल छियै। अहाँके हम तऽ वएह बुझबै। अहाँके मेन अपना समस्या तऽ स्वार्थ वएह ने भेलै मौजी। अहाँ सबके कि 2 महीना के बाद दोसर चिट्ठी निकालै छै तऽ हमसब केना करबै से कहि रहल छी अहाँ सब। वएह से ने बात भेलै? कहिए रहल छी। अगर इहे हमर चिट्ठी भेज सबके देने पहिले एकटा तऽ सिस्टम मानितियै। जे- हाँ, अखन नया सेशन से अहाँ बनाउ ने, नया सेशन से अहाँ बनाउ ने कि अगला सेशन से 10% के 12% के 15% के कते के पूर्ण छात्रवृत्ति देबऽ पड़तै। आइ यदि हम पहिलका मोटरसाइकिल फिर्ता करके मनसाइमे नहि छी अहाँ सब से भेलै। करिए नहि सकै छी, कऽ नहि सकै छी से बात मतलब नहि एहिमे छै। नगरपालिका के गलती अहाँ देखा रहल छी, नगरपालिका के गलती नहि छी से बात उपमहानगरपालिका के गलती देखा रहल छी। नहि सकै छी से बात छै। हमहूँ सब अखन विद्यालय बंद किया करऽ पड़लै? हम अपन बच्चा साथे विवाद नहि कऽ सकै छी। विद्यार्थी सब गुरु शिष्य के संबंध जे होइ छै से बच्चा अभिभावक के की कहै छै से अभिभावक आ बच्चा के संबंध होइ छै। जी, जी। हम अपन बच्चा साथे नहि विवाद कऽ सकै छी। ओहि विवाद से बचऽ लेल मात्रे हमसब बंद केलियै जे एकर समाधान भऽ जाउ या करू। हमसब इहो नगरपालिकामे रिक्वेस्ट केने रहियै जे विद्यालय खोलू आ खाली अहाँ ई कहि दियौ जे अखन के लेल वार्ता चालुए छै, ई कार्यान्वयन बादमे हेतै। नया काल्हि सेशन करी, नया सेशन से करी 15 दिन एकटा बाद के फिर्ता एकर नहि कोनो करबै समाधान जे आ हेतै ने। ई जे है से नया हम सेशन हम से की करी कहलियै, से हम बात। की कहलियै, हमसब रिजिड छी, इएह करऽ पड़तै वएह कर, आरो बुद्धि सब छै ने। हमहूँ हमरा तऽ अचम्म लगैए जे हम विद्यार्थी साथे किया बात कऽ रहल छी, ई विद्यार्थी साथे किया, तऽ अभिभावक ई तऽ स्कूल वाला बात छै ने, स्कूल में तऽ अभिभावक छै ने, आ तऽ अभिभावक बैसक चाही, नागरिक समाज आ बैसक नेपाल चाही, विद्यार्थी ओ संघ सब विद्यार्थी के करक हक हित के लेल बात करै छै तऽ उ नहि बैसतै। विद्यार्थी नेपाल के विद्यार्थी संघ हक एगो हित अहाँ ऐतिहासिक कॉलेज विद्यार्थी के संघ करू ने। सुनू ने, कॉलेज में अहाँके करू ने हम लाला तऽ कथी कहै छी, बाबू। नेपाल विद्यार्थी संघ के राणा प्रतिनिधि बाबू संगे प्लस बैसऽ में टू अहाँके की स्टार्ट दिक्कत है? करबाउ। राणा बाबू विद्यार्थी प्लस टू स्टार्ट विद्यार्थी करबाउ। राणा बाबू प्लस टू राणा स्टार्ट करऽ के लेल अहाँ जइयौ ने, टीयू के कंट्रोल ठीक के छै, कहियौ, ठीक छै। रजिस्ट्रार के कहियौ, करू ने अहाँ अहाँ कहियौ ने। आ ओतऽ ओ निःशुल्क अहाँके लेल पढ़तै मुद्दा के नहि, डाइवर्ट किया करै हमरा छियै। पढ़ै? नेहमी संगे प्रतिनिधि संगे हमरा बैसै लग छियै खराब तऽ छै। अभिभावक अभिभावक हमरा खोजै लग कथी ला छियै पढ़त? नेवी संगे प्रतिनिधि नहि पढ़त। नेवी संगे प्रतिनिधि विद्यार्थी के हक से बात अधिकार के छै। लेल नहि बजतै से बात अहाँ कहि नहि, रहल नहि, छियै अभिभावक अब आँय? कथी ला? अभिभावक नहि छै, अभिभावक अभिभावक के सुनू ना, विद्यार्थी छै। अभिभावक अभिभावक स्कूल में कतऽ अहिना, लिखल छै? सुनू ना, विद्यार्थी साथे अभिभावक के मात्र अथी ई- करियौ से। अभिभावक के मात्र अभिभावक साथे अभिभावक के तऽ बाजऽ नहि दै छियै अहाँ सब कॉलेज में। आशुतोष जी हुनकर अड़ान अभिभावक की प्रश्न नहीं, ठीक छै, करब? ठीक छै। अपन अभिभावक से नेवी बड़का संग छियै। एते बड़का संगठन अहाँ अपन प्रश्न अभिभावक केलकै से तकरा बड़का तऽ दबा रहल छियै। छियै। अहाँ सब और अभिभावक के कहै छी अभिभावक कम प्रश्न बुझै करबै, छथिन। अभिभावक के तऽ अहाँ सब हिनकर सिंगल अभिभावक अभिभावक हिनका जाइ से छै ने कम तऽ बुझै बाजू कनि नहि दै शांत भऽ छै। जाउ हिनकर आशुतोष जी, अभिभावक नहि बुझै हुनकर छै, सबके ई बुझै अड़ान छै। हुनकर सबके अड़ान क्लियर आ भेल सुनू ई गलत बात कहि रहल छी अहीं कहलियै जे हिनकर अभिभावक अभिभावक नहि, बहुत हमरा गलत बात साथे। कहि रहल छी अहीं कहलियै। बहुत गलत बात कहि रहल छी अहाँ कहलियै, बहुत हम गलत नहि बात कहि रहल छी हम अहीं के अहाँ बात पर अहाँ चललहुँ। मुद्दा के डाइवर्ट नहि करियौ अहीं कहलियै। मुद्दा के डाइवर्ट नहि। अहीं नेवी कहलियै जे संग एगो अभिभावक नहि, नेवी हमरा संग साथे। नेवी संग एगो विद्यार्थी के इएह हक बात। अधिकार के लेल आइ इएह बात नहि छै तऽ। आइ इतिहास कायम छै देश में जे नेवी संग एकदम। विद्यार्थी आशुतोष जी, के देख लेलियै। आवाज बजै छै जे नेवी संग विद्यार्थी के आवाज ओही बजै में छै देख लेलियै। जाउ ने अखने आगे BBA के आर जे आरामा के बात निकलल करै छियै ने छलै, ते तो अहूँ के के नागरिक छियै देख जाउ लेलियै। रारावा में तालाबंदी अतै कऽ जे देबै एग्जाम जे होइ अपना छै, स्कूल में तऽ तालाबंदी विद्यार्थी केने छियै नेता सब रारावा में जाउ कॉपी तालाबंदी कऽ सब देबै बुझै छै अहाँके ओते बुझाइए ठीक छै, ठीक छै। लेकिन अहाँ गलत बात नहि बाजि सकै छी। हुनकर अड़ान अंतिम में अंतिम में अहाँ जवाब दिअ ताहिके बाद क्लोजिंग करै छी ठीक छै अंतिम में कहल जाय हुनकर सब अड़ान सुनि लेलियै हुनकर सबके ई कथन रहलैए कि पहिलका पैसा देबऽके अवस्था नहि छै एहिमे नगरपालिका मतलब गलती केने छै किस्मसँ कहल जाय कि जाहि हिसाबसँ चिट्ठी देलकै यऽ दुइए महीनाके फर्कमे दू किस्मके चिट्ठी देलकै हमसब नहि कऽ सकै छी से बात हुनकर सबके कथन रहलै आब अचानक ई चिट्ठी एलै तऽ आब पहिलका के केना कऽ अथी करबै से सम्भव नहि छै से हुनकर सबके कथन रहलै से नया सेशनसँ शुरू कयल जाय एहिपर अहाँसब किछु लचक भऽ कऽ उप महानगरपालिका जोड़े बात कऽ सकै छियै जे सहमति होय विद्यार्थी सबके भविष्य खराब नहि हुए आ इसकुल चले हमसब उप महानगरपालिका संगे आइ पटक पटक बैस कऽ हमसब वार्ता में आइयो शनि के दिन बैठक बैसल छलैया त्रिपक्षीय वार्ता छलै अहाँ सबके, जी। हमर सबके विद्यार्थी के जे मांग छै संगठन के जे मांग छै 100% निःशुल्क छात्रवृत्ति में पढ़ि रहल विद्यार्थी मतलब अखने से कानून होबक चाही, से कहि रहल नहि अखने नहि 100% माफ होबऽ पड़लै तत्काले रकम फिर्ता होबऽ पड़लै जे जे कक्षा 11 में अखन अध्ययन मतलब अहाँ सबके जे सहमति भेल है, से हुअ पड़लै, से कहि रहल हुअ छी। पड़लै नहि तऽ ओहिके नहि, बाहेक एक अड़ान नहि छोड़बै परसेंट भी अहाँ हमसब अड़ान दायाँ बायाँ अगर हुनकर सबके ई मांग है कि नया सेशन सब कयल जाय एहन किसिम कोनो हिनकर सहमति सबके जे- जुटाओल जाय हिनकर तऽ सबके ओहि पर मांग नहि मांग नगरपालिका संगे छै जे छै हिनकर सबके छै हमर सबके मांग छै विद्यार्थी के अधिकार के हनन नहि होबऽ अगर पड़लै नगरपालिका एहन सहमति कऽ दै छै तब अहाँ सब- नहि हम सब 100% माफ माफ के बात करै छियै कक्षा 11 और कक्षा 12 में अखन जे अध्ययनरत छथिन ओहि विद्यार्थी सब में से जे भी छात्रवृत्ति में पढ़ल विद्यार्थी साथी सब छै उनका सबके साथ जे कॉलेज पैसा उठेने छै नियम कानून एहन कानून के विपरीत ओ पैसा तत्काले रकम फिर्ता कऽ दौ तखने हमर सबके आंदोलन रुकतै मतलब नहि अड़ान तऽ ई अड़ान अड़ान जारी नहि छोड़बै जी जी बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटेके बहुत बहुत धन्यवाद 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 जनकपुर धाममे करीब 5 दिनसँ निजी विद्यालय सब बन्द रहल छै निजी विद्यालय सब आन्दोलनमे छै विशेष कऽ कऽ विद्यार्थी संगठन जोड़े जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके एकटा समझौता भेल रहै जाहि अनुसार जे अनिवार्य तथा निःशुल्क शिक्षा ऐन छै ओहि अनुसार शुल्क लेल जाय या ओहि अनुसार छात्रवृत्ति देल जाय एहन किसिमके समझौता भेल रहै एहिके विरोधमे निजी विद्यालय सब आन्दोलनमे छै निजी विद्यालय सेहो अड़ान नहि छोड़ऽ चाहि रहल छै एम्हर विद्यार्थी संगठनके बात करी तऽ विद्यार्थी संगठन सेहो अड़ान नहि छोड़ऽ जा छोड़ऽ चाहि रहल छै एहन किसिमके अवस्था देखल जा रहल छै एम्हर उपमहानगरपालिकाके बात करी तऽ सहमति जुटाबऽके प्रयास कऽ रहल छै ओना उपमहानगरपालिका आइ एकटा निर्देशन जारी केलकैए जे विद्यालय नहि खोललापर तत्काल कार्रवाई कयल जेतै विद्यालय सबके एहन किसिमके विज्ञप्ति सेहो सार्वजनिक कयल गेल छै आशा करी जल्दिए ई समाधान निकलतै आ विद्यार्थी सब स्कूल जाय पौतै बेस तऽ नमस्कार।